ईस्वीके हिनकर जन्म भेलनि। हिनकर नाम छियनि नारायण जी, जे हमर सबके प्रिय कवि छथि। हिनक प्रकाशन सभक नाम अछि हम घर घुरि रहल छी। ई कविता संग्रह 1993 ईस्वीमे पहिल बेर प्रकाशित भेल। अंगना एकटा आग्रह थिक, ई कविता संग्रह 2000 मे आयल। धरती पर देखू कविता संग्रह 2025 ईस्वीमे। हिन्दीक एकटा कविता संग्रह छनि निशांत की चिड़िया। प्रसिद्ध कवि जीवकांत सँ पुरस्कृत कविता संग्रह साहित्य अकादमी सँ पुरस्कृत कविता संग्रह तकैत अछि चिड़ैके कवि केदार कानन संग हिन्दी अनुवाद छियनि, जेकि 2003 मे आयल छल। ई भरिसक संग भेल छै ई अनुवाद। साहित्य अकादमी से छपल। हँ, दू गोटा मिल कऽ केने छथिन से छियै। पुरस्कारक रूपमे डॉक्टर महेश्वरी सिंह महेश ग्रंथ पुरस्कार चेतना समिति पटनासँ 1994 ईस्वीमे, यात्री पुरस्कार मैथिली समाज रहिकासँ 2010 ईस्वीमे। आइ मंथनके मंच पर हम आदरणीय नारायण जी सरके आमंत्रित करैत छियनि आर हिनक विषय छियनि काव्य शैलीक विविध आयाम। कविता लिखब एकटा कला थिक। जहिना हमरा सबके चित्रकारीमे कला होइ छै, अलग अलग शैली होइ छै, विविधता होइ छै, तहिना लेखनमे विविधता सेहो होइ छै। आइ हमसब हमर सबके प्रशिक्षक नारायण जी सरसँ सीखब जे काव्य शैलीक विविध आयाम की थिकै। तऽ स्वागत छै सर अपनेके मंथनक मंच पर। महाकालके प्रणाम करै छी जे दीपा जी के सद्बुद्धि देलखिन, जे हुनकर विचारसँ हम एहिठाम तक एलहुँ आ महाकालके दर्शन कऽ रहल छी। हम माइक काज करै छै ने? हाँ हाँ, खूब बढ़िया आवाज। हम श्रोतागणके नमन करैत जनाबऽ चाहब जे हमर विषय अछि कविताक शैली विविध आयाम। बहुत हमरा नीक लागि रहल अछि। एहिमे मैथिली शब्द जोड़ल रहितै तऽ थोड़े अर्थ संकोच होइतै, तऽ हमरा थोड़ेक सुविधा होयत या सुविधा भऽ रहल अछि तऽ आनो आनो भाषाके सन्दर्भमे हम अपन बात राखी। आ वास्तवमे जे कहलनि अछि हम प्रशिक्षक छी, हम प्रशिक्षक की छी, हम तऽ स्वयं अपने सब दिन सीखैत रहै छी आ सिखबाक एखनो अपनामे अदम्य लालसा अछि। तऽ हम शैली एकटा शब्द थिकै जकर पहिल बेर ओ मनुस्मृतिमे आयल अछि, जकर अर्थ होइत अछि व्यवहारसँ, आचरणसँ। तहिना आयाम एकटा शब्द थिक जे किरातनियम नाटकमे आयल अछि, मेघदूतमे आयल अछि, जकर अर्थ विस्तारसँ होइत अछि। आयामके ओहिना कहल जाइत छै जे लम्बाइ, चौड़ाइ, मोटाइ या एल वी एच या लेंथ, ओकर हाइट। आइंस्टाइन कहलनि जे नमती चकराय आ ऊँचाइके अलावो एकटा जे छै से आयाम होइत छै आ ओ आयाम छिकै टाइम। तऽ ओ टाइममे ओहि समयमे ओहि वस्तुके की आकार रहै छै सेहो एकटा आयाम भेल। अपना सब ओहिठाम भारतीय दर्शनमे कहल जाइ छै दिक् आ काल, टाइम आ स्पेस। स्पेसेमे अहाँके लम्बाइ चौड़ाइ आ ऊँचाइ ओकर आबि जाइ छै आ टाइम जे छै काल जे छै तकरा अलग कए कऽ देखल जा रहलैए। ओना मूल रूपसँ कहल जाय तऽ संसारमे सबसँ बेसी अहाँके लिखल जा रहल अछि उपन्यास, लेकिन एकटा बहुत गौरवक बात थिक सबसँ बेसी पढ़ल जा रहल अछि उपन्यास, लेकिन गौरवक बात छै सबसँ बेसी लिखल जा रहल अछि कविता। कविताके अपन वैशिष्ट्य छै कि 10टा 20टा 50टा शब्दमे कोनो क्षेत्रके, कोनो अहाँके से शासनके, कोनो संस्कृतिके सम्पूर्ण इतिहास कहि दै छै, भूगोल कहि दै छै। ई सामर्थ्य कवितेटामे छै। तऽ कविता विधा जे छी अहाँके से बहुत महत्वपूर्ण विधा थिकै। आ कविता जे रचैत छथि, कवि रचैत छथि, से सब कविके अपन एकटा मौलिक शैली होइ छै। अहाँके चकित करत ई बात बुझिकऽ जे कोनो कविके रचनाके अथवा कोनो कविके कविताके शीर्षकके जँ झाँपि देल जाय, ओवरलैप कऽ देल जाय आ तखन ओ पढ़बै आ बुझि जेबै जे ई अहाँके फलाँ कविके कविता थिक, तऽ ओ कविके शैलीके ई वैशिष्ट्य छियनि, ई विशिष्टता छियै। आ से सब अहाँके रचनाकार से अपनामे एहि तरहके शैलीके अहाँके से विकास केने रहै छथि आ से कदाचित ओ कविताके विकास थिक। अब गीत गोविन्दके शैली जे छै संगीतात्मक शैली छै। अहाँके विद्यापति रागात्मक शैलीके व्यवहार केलनि। बहुत बहुत रास छन्द लिखनिहार से ज्योतिश्वर ठाकुरके बादमे विद्यापति अहाँके संगीतात्मा अनलनि आ प्रबन्ध काव्यके एकटा शैली लऽ कऽ ओहि ओहि रागात्मकताके तोड़ैत मनबोध अहाँके आगू बढ़लथि। तकरा बाद चन्दा झा ओकरा आगू बढ़ेलखिन आ अहाँके सीताराम झा अम्बचरितमे सो ओ शैलिए छल जखन ओ कहै छथिन जे रानीके बुझि पड़लनि अपना मानू देखि रहल छी सपना। हमरा भीम बाबूके एकटा संस्मरण मोन पड़ैत अछि, कहियो कि पढ़ल कहलनि भीम बाबू लिखै छथिन जे हम जहन कॉलेजमे पढ़ैत रही तहन ओ शिक्षक जे पढ़बैत रहथि, कदाचित ओ ईशनाथ बाबू रहथिन, सुमन जी रहथिन, ओ कविताके 20 बेर पारायण केने हेता, 20 बेर पारायण केने हेता। तऽ ओहि हुनकर जे कवि सीताराम झाके चासवासमे अपना को डुबा देने, डूबि गेला। हम अहाँके एखनो अभिभूत होइ छी जे भीम बाबू जे क्लासमे वर्गमे सुनैत रहथि अथवा अध्ययन करैत रहथि से कतेक अभिभूत भेल हेता। ई हुनकर जे छियनि से कविवर सीताराम झाके अहाँके से ओ काव्य शैली छियनि। आ एखन जे नागार्जुनके हिन्दीमे जे ओतेक नाम भेलनि से कहल जाइ छै नागार्जुनके जे काव्य बीज छै तकरा ताकल जाय तऽ कविवर सीताराम झासँ भेटै छै। हम अहाँके एहिठाम भीमे बाबूके एकटा छनि अहाँके धूरी, ये चलै दुनू ठाक चक्का, ई मजबूरी छै आ ई धूरी छै। तऽ धूरी आ मजबूरीके बीचमे जे सब मैत्री छै ओ कवितामे पठनीयता बढ़बै छै, ओ हृदयमे उतारि दै छै। आ विनोद जीके एकटा कविता छनि अहाँके जे के कहलक अछि जे हमरा पुरनाके उखाहिल करबामे लगैए मोन, अरे हम तऽ बुझऽ चाहै छी जे पुश्तैनी आभूषणमे कतबाक पित्तरि अछि कतबाक सोन। ई जे छै अपन अपन कथ्यके से हृदय तकमे से अहाँके लऽ कऽ बैसि जाइ छथिन। हम एकटा अप्रासङ्गिक हैत तैयो हम कहब जे अहाँके कुमार नारायणके एकटा कविता छै जे मनुष्यके साहस से कोई दुख बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं। हम कहै छी ई सब जे छै से एकटा काव्य शैली छियै, काव्यके ओ अहाँके विशिष्टता छियै। 2018 ईस्वीमे प्रसार भारतीके कार्यक्रम भेल रहै तऽ ओ अहाँके होइ छै जे गणतंत्र दिवसके एकटा अवसर पर कविताके पाठ जे कयल जाइ छै, प्रसारण जे होइ छै ताहि वास्ते ओकर रिकॉर्डिंग होइ छै। तऽ हमरा सबके इन्दौरमे बजायल गेल छल, मैथिलीमे हम आयल रही। हमर अहाँके ट्रांसलेटर जे रहथि अहाँके डॉक्टर पुट्टपूर्ति नाग पद्मिनी रहथि, हुनकर 2 वॉल्यूम अहाँके किताब छनि, सीतायास चरितम महत, बहुत अहाँके बहुत रेयर पुस्तक छै, हुनकर शोध छै अहाँके, तऽ ओ हमर ट्रांसलेटर रहै। आ 22 भाषाके अहाँके 22टा ट्रांसलेटरो रहथि, हमसब रही। ताहिमे थोड़े हमरा सबके ए डी जे रहथि अहाँके राजशेखर व्यास, से हमरा सबके घुमेने फिरेने देखेने रहथि। बेसी काल हम अहाँके बंगला कवि पंकज चतुर्वेदी, जे अहाँके बुद्धिस्ट छथि, पंकज चतुर्वेदीके सङ्गमे हम रहलहुँ। लेकिन एकटा आओर हम सङ्गमे रहलहुँ, उड़ियाके छथि अहाँके ऋषिकेश मल्लिक, ओ हमसब सङ्गमे रहल रही। हुनका पिछला साल हुनका अहाँके साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। तऽ ओ हुनका एकटा इंटरव्यू छपल टाइम्स ऑफ इंडियामे, भुवनेश्वरके सिटी एडिशनमे, ओ हमरा कतरन पठा देलनि। ओ अपना इंटरव्यूमे कहै छथिन ऋषिकेश मल्लिक, उड़ियाके कवि, जे हम जहन कविता लिखब आरम्भ केलहुँ तऽ हम सच्चिदानन्द राउत लगमे गेल रही देखाबऽ लेल, एकर हमरा करेक्शन कऽ दिअ। तऽ सच्चिदानन्द राउत हमरा कहलनि, कविता मैथमेटिक्स नहि थिक जकर करेक्शन आवश्यक होइ। सब कविके अपन अनुभूति होइ छनि, कहबाके ढंग होइ छनि। तैँ लऽ कऽ कविताके की प्रशिक्षक आ की प्रशिक्षण आ की सीखल जाय, मानि से कतेक चीज छियै। ओ अपने अपन जे अहाँके अन्तर्वेग छै, अहाँके अन्तर्वेदना छै अहाँके, ताहिसँ लोक अहाँके रचना करैए। हमरा सबके एकटा एकटा प्रकरण मोन पड़ैए, अर्नेस्ट हेमिंग्वे लगमे एगोटा कहलनि जे हमरो उपन्यास लिखब सिखा दिअ। तऽ ओ कहलखिन तुम्हारे पास ओन, अहाँ लगमे घाव की यऽ, अहाँके दुःख की यऽ, दर्द की यऽ? तऽ अपन दर्दके लोक कवितामे अहाँके से व्यक्त करैए। तऽ कविता सिखाओल की जेतै? तऽ कविता तऽ अपन अपन अहाँके व्यक्त छी कविताके। आब हम एहिठाम मैथिली कविताके अनेक शैलीमे लिखल गेलै हँ। विवरणात्मक शैलीमे लिखल गेलै हँ, जे छै आत्मनिष्ठ शैलीमे छै, वस्तुनिष्ठ शैलीमे छै। संस्कृतमे देखियौ, कालिदास अहाँके मेघदूतमे आबि कऽ सम्बोधन शैलीके व्यवहार करै कवितामे। रविन्द्रनाथ टैगोरके अहाँके गीतांजलि सम्बोधन शैलीमे छै। हमरा बहुत गर्व होइए जे एखन अहाँके ई तारानंद योगी, जेकि अहाँके समकालीन मैथिली कविताके एकटा चैप्टर अहाँके खोलने छथिन, एकटा अध्यायके खोलि देने छथिन, हुनकर जे अहाँके मैथिलीमे कविता छै, सम्बोधन शैलीमे कविता छै। आ ई हमरा सबके अहाँके सम्बोधन शैली जे छियै से अहाँके बहुत महत्वपूर्ण छियै, जे कोनो अहाँके पाठकके से हृदय धरि अहाँके पहुँचबा लेल सबसँ सुन्दर अहाँके शैली छियै। आ ओहि शैलीके अथवा कवितामे एखन गद्यात्मक शैली एलै हँ, ओहि शैलीसँ पर हम गप करी ओहिसँ बढ़िआँ अछि जे हम अहाँके मोन पड़ै छै टी एस इलियटके एक बेर मेटाफिजिकल पीरियड पर मे बजबा गेल, बजायल गेल रहनि। तऽ ओ की केलखिन? अपना अपना समयके ओ व्यक्त केलनि। तऽ हमहूँ चाहब जे कविता जे हम लिखै छी तऽ अपना समयके हम अहाँके कही। अपना समयके कहबासँ पूर्व हमरा मोन पड़ैए, जबलपुरसँ एकटा पत्रिका अबै छलै, बहुत महत्वपूर्ण हिन्दीके पत्रिका, बन्द भए गेलैए, ओकर नाम छै पहल। ओकर एडिटर रहथि अहाँके ज्ञान रंजन। ज्ञान रंजन अहाँके नरेश सक्सेनाके से ज्ञान रंजनके हाथे ओ कन्फर कयल गेल से पहल सम्मान भेटल रहनि। जीवकांत जी कहैत हम नहि जायब। हम कहलियै हमरा मैथिलीके गौरव छी, एकटा हिन्दीवला हमरा मैथिलीके कोनो मोजर नहि दैत अछि, आ से अहाँके हिन्दीके से एकटा सम्मान अहाँके मैथिलीके अहाँके रचनाकारके हाथे ओ कन्फर देल जेतै, ई तऽ हमरा मैथिलीके गौरव भेल। तऽ अहाँ किया नहि जायब? हम अहाँ सङ्गे जायब। हालाँकि ई बात अलग रहै जे हम आयल नहि रहियनि, ओ अहाँके आयल रहथि। तकर बाद ज्ञानरंजन हमरा जहन ओ प्रोग्राम भऽ गेलै पहलके, आ ओ समुद्रमे बारिश पर हुनका नरेश सक्सेनाके किताब एहि पर हुनका देने रहथिन। हमरा ज्ञानरंजन चिट्ठी लिखलनि, अहाँ जीवकांत जीके अहाँ एकटा इंटरव्यू हमरा अहाँ पठाउ। तऽ ओ इंटरव्यू हम अहाँके पठौने रहियनि, ओ अहाँके पहलमे छपल रहै। ओहिमे जीवकांत जीसँ एकटा क्वेश्चन हम केने रहियनि, ताहिमे ओ उत्तर देने रहथिन कि कवि जे होइ छै से तऽ मधुमाछी होइ छथि। जेना मधुमाछी अनेक फूल पर से अनेक पराग पराग कणके ग्रहण करै छै आ तहन जे मधु बाहर करै छै, तऽ कविके से हेबाक चाही जे विविध तरहके सुन्दरता अछि तकरा अहाँके से ग्रहण करथि आ अपना रचनामे ओ अहाँके समाहित करथि। एहि प्रसङ्ग हमरा एखन मोन पड़ैए एकटा पोलिश कवि ताद्विच रोजेविच। ओ अहाँके भारत भवनमे विश्व कविता दिवस भेल रहै, ताहिपर आयल रहथिन। हुनकर अनुवादसँ प्रयाग शुक्ल छनि, छपल छै अहाँके अनेक ठाम। देखियौ कविता केहन छै जे अपन ढङ्गसँ सब कविता कहै छथिन आ वार्तालापके शैलीमे से कहै छथिन, कहै छथिन, देखियौ हमरा होइए, हमरा मोन होइए जे बैर खैतहुँ। ओ कवितामे लिखै छै, पोलिश कविता छी अहाँके, पोलिश भाषाके कवि छथिन तकर जिनकर अहाँके तीन तीन बेर नाम गेलनि अहाँके एन क्यू थोंग जकाँ नोबेल प्राइज वास्ते, नहि हुनका भेटलनि, हिनका नोबेल प्राइज नहि भेटलनि। तऽ ओ कहै छथिन जे मोन होइए बैर खैतहुँ, मुदा बैर आ बोन कहाँ बाँचल अछि। कहै छथिन एखन बड्ड रौद लगैए, चाहै छी हम गाछ तर जाय, से हम की कही, गाछ तऽ छाह देब आब बन्द कए देलकै हँ। सम्भव छै गाछ छाह देब बन्द, गाछ रहतै छाह हेबे करतै, ओहि दिन गाछ छाह देब बन्द कए देलकै। ओ कहै छथिन आगू ओ तेसर स्नेजा छै, कनि कविता छै, तेसर स्नेजा कहै छथिन हम अहाँके छातीपर हाथ दै छी, एकटा सङ्गी कहै छथिन, आ अहाँके हृदय धर धर करैए। कहब हमरा सब चीज सम्भव छै, बैर नहि भेटब सम्भव छै, बोनके नहि हैब, बोनके नष्ट भए जायब सम्भव छै, गाछ रहतै गाछ छाह नहि छाह अहाँके से खतम भए जेतै, नष्ट भए जेतै, से सम्भव छै, लेकिन मनुष्य रहतै पृथ्वीपर तऽ हृदयहीन नहि भए सकैए। एकटा ट्रीटमेंट छियै अहाँके, एक ढङ्गके प्रॉब्लमके अहाँके अपना प्रॉब्लमके ओ अहाँके रखलखिन हँ रजनी ताजवीज। हमरा एखन अहाँके दोसर कवि एकटा मोन पड़ि रहल हँ, अमेरिकन कवि चस्वा मिबोस, हुनकर एकटा कनिटा कविता छै, 3 पाँतिके कविता छै। ओ कहै छथिन कि जे ताँगासँ हम जाइत रही, हमरा सङ्गमे अहाँके हमर मित्र रहथि बैसल, तऽ भेल कि एकटा खढ़िया बमसँ दही कुदिकऽ सड़कपर चलि गेल। आइ हम फिर एलहुँ हँ, हमरा सङ्गमे मित्र नहि छथि आ ओ खड़ियो नहि छै अहाँके। तऽ हमरा संसारमे सब चीज छियै से क्षणिक छी। एहि बातके कतेक बढ़िआँ उदाहरणसँ ओ ओ बुझलखिन हँ, से वएह अहाँके बुझा सकै छथि। आ से अहिना अहाँके हम हमर कविता एकटा आयल छै, संग्रह आयल छै धरती पर देखू, जकर अपना चर्चा नहि केलियै हँ, ओहो कविताके संग्रह हमर छै, धरती पर देखू छै। तकर बादमे छै अहाँके से कोनो टूटल स्तंभ छै, तकर बादमे चित्रकथा संग्रह छै, अनार एलै हँ, से सब छै। तऽ हम एहिमे 5टा अहाँके से ओकरा खण्ड केने छलियै, जाहिमे एकटा खण्ड अहाँके सूथिंगके केने छलियै। ओहि दिनमे एकटा अहाँके पिपरिया एम पी सँ अहाँके मध्य प्रदेशसँ तनाव बहराइत रहै, बंशी महर्षि विदेशी कविता सबके अनुवाद सब करथिन, हमरा सबके पठबै। हुनका एक चिट्ठी लिखलियनि जे हम उम्रके एक कवि छथि, हमरासँ उम्रके एक कवि छथि, तिनकर कविताके विश्व कविताके अनुवाद अहाँ दियौ, एहिसँ सुविधा की हैत, तऽ हमसब बुझबै जे विश्वके आन कवि सब जे छथि से कोन की सोचैत छथि आ हमसब की सोचि रहली। ओ सुथिंगके कविताके देने रहथिन, ओकरा हम लगेने छी एकटा चैप्टरेमे। ओ कहै छथिन कि जे हम कविता जे लिखै छी भरिसक कतहु कोनो हाक छै, हाक मने आवाज छै, जकरा हम अनठा नहि सकै छी। सएह छै कविता, जे कतहु पुकार छै, ओकरा हम ओकरा अहाँके अनसुना कए कऽ बिन सुनल कए कऽ हम चलि नहि सकै छी। तऽ कविताके अहाँके तऽ ई अनिवार्यता छै। कविता ई छै अहाँके कोनो क्षेत्रके, कोनो भाषाके, कोनो जातिके, से कविता सब जे छै से ओकर सङ्कटके बात कऽ रहल, कवितामे ओ सङ्कट सब अबै छै। अमृता प्रीतमके कविता छनि वारिसऽ प्रेमके दरिया भाव। अब ओ पंजाब एहि ढङ्गसँ अहाँके से सङ्कटग्रस्त भए गेलै हँ जे अहाँके अमृता प्रीतमके ई कविता अहाँके लिखऽ पड़लनि, अहाँके कि प्रेमके आह्वान करऽ पड़लनि। बंगला कवि अहाँके हमसब जे नवरुण भट्टाचार्यके एकटा कविता छै या मृत्यु उपत्यका नहीं मेरा देश, मास्टर देवीके बालक नवरुण भट्टाचार्यके नवान पढ़ने छी, तऽ ओकर अनुवाद मंगलेश डबराल सब हिन्दीमे कयने छथिन। तऽ ओहिमे बंगालके सम्पूर्ण बंगालके सङ्कट अबै छै। सुबोध सरकारके जहन अहाँके कविता अबै छै, जकरा कि गगन गिल अनुवाद करै छथि आ संडे ऑब्जर्वरमे छपै छै, तऽ ओ कहै छै जे हत्यारा मिलता है, हत्यारा मिलै छथि हत्यारा संग, तऽ बंगालके सङ्कट अबै छै। अहाँ ध्यान देबै जे अहाँके मणिपुरके एकटा कवि छलथि, मरि गेला हन, ई नीलकांत सिंह, ओकर इंडियन लिटरेचरमे एकटा कविता आयल छलै अहाँके मदर टेम्पल। कते देखियौ सम्पूर्णमे से कोना एहिमे सम्पूर्ण मणिपुर अबै छै। ओ कहै छथिन एकटा मदर टेम्पल छै, मातृ मन्दिर छै, आ से अहाँके बन्द भए गेलै हँ, ओकर जे चाभी छै, की चाभी जे छै से ओकरा भीतरमे रहि गेलै। तऽ भारत सरकार से कदाचित ओ परोक्ष भए कऽ अहाँके कहै छथिन अहाँके अमूर्तन शैलीमे जे ओ अहाँ बाहर करऽ चाहै छी चाभीके, ताहि वास्ते अहाँ ताला जे छै अहाँके लॉक छै तकरा अहाँके से तोड़ै छी, ओ चाभी बाहर करू। लेकिन हम एकटा गप पूछी जे तोड़ब तऽ खोलब नहि छी। अहाँके ई नीलकांत सिंहके कहै छी, मणिपुरी समस्याके बुझै वास्ते अहाँके सम्पूर्ण श्रद्धासँ, सम्पूर्ण विनम्रतासँ अहाँ ओहिठाम ठाढ़ हो। कदाचित कविता ई बातके आह्वान करै छै अहाँके। लेकिन हमरा सब मैथिलीमे अहाँके हमसब पाठको जे छी ने से एकदम जड़ भए गेल छी। तैँ लऽ कऽ 46मे जहन अहाँके बाबा कहै छथिन जे भए गेल प्रात, झाँझनक फाटसँ हुलकि हुलकि आबि रहल यऽ भोरुक बुझियौ तैयो देखू हम पढ़ले छी। जलाबऽ वास्ते अहाँके जग लोकके जगबै वास्ते साहेब कहै छथिन अहाँके आत्मभाष अहाँके कहै छथिन। ठीक ओकर 36 वर्षके बाद हम कविताके पाठक, मैथिलीके पाठक ओतहि रहै छी। ताहि लऽ कऽ हरेकृष्ण झा कहै छथिन अहाँके हमरे लेल तऽ उगै छथि भरा बाला अरुण, हमरे लेल धनि, हमरे वास्ते सूर्य उगै छै, हम अहिना छी। ओहि माने 36 वर्षके बादमे एकटा कविके काज कयनिहार कविके अहाँके कोनो भाषाके कविके जे 36 वर्ष पढ़लाके बाद 36 वर्षक बादोमे विश्वास नहि होइ छै जे पाठक जे छै तकरा आओर कोनो भाषामे जगाओल जा सकैए। जेनाकि धरतीके जगेबा लेल जखन अहाँके जगै छथिन धरती तऽ कोदारिए लऽ कऽ कोड़ि दियौ, तखन ओहिमे बीज दियौ, तखन ओ जगतै। तऽ ताहि ढङ्गसँ अहाँके से हरेजी अहाँके से विश्वास जे होइ छै हरेकृष्ण जीके बहुत नचकुपिया कवि छलथि हँ, तऽ से कहै छथिन हमरे लेल उगै छथि बाला, हमरे वास्ते धनि सन। मैथिलीमे आलोचकगण कहै छथिन, मैथिलीमे आलोचक सब कहै छथिन कि एकटा कवि जे लिखै छथि, जेनाकि अहाँके जीवकांत जीके तकैत चिड़ै 17 दिनमे मनुस्क्रिप्ट हम तैयार करने रही, साहित्य अकादमी पुरस्कार कोनो भेटल नहि, 5 खण्डमे 20-30 कागज हम कटने रहियै। हमरो किछु कवितामे चिड़ै अबै छै, तऽ कहै छथिन जे जीवकान्तक कवितामे चिड़ै एलै आ मैथिलीके अनका कवितामे चिड़ै एलै। तऽ आलोचक कहै छथिन, मैथिलीके आलोचक आलोचक विशेष, ई अहाँके जीवकांत जीके नकल भेल। लेकिन सचमे अहाँके ई चिड़ै जे छै मनमोहन सिंहके कवितामे सेहो आबि रहलै हँ, पंजाबी कविमे आबि रहलै हँ, आ कए ठाम अहाँके चिड़ैके प्रतीक अहाँके आबि रहलै हँ। एकटा हम अहाँके उदाहरण दै छी जे एक बेर समकालीन भारतीय साहित्य अहाँके से साहित्य अकादमीके द्वैमासिक पत्रिका थिकै, ओकर सबसँ पहिल अहाँके सम्पादक रहथि गुलशेर खां सानी। सानीके कार्यालयमे एक बेर सच्चिदानंद हीरा वात्सयन अभी बैसल रहथि। ऑक्टोबियो पाज अहाँके एहिठाम एम्बेसडर रहै, ओहो बैसल रहथि, आ श्रीकांत वर्मा सेहो बैसल रहथि। तऽ एहिसँ पहिने गुलशेर खां सानी एकटा प्रयोग केने रहथि, काला जल लए कऽ 7 गोटे मिलके एकटा नॉवेल आयल छै। तऽ इहो कहलखिन कि एकटा सझिया कविता हेतै, से कोना कविता हेतै। हम एहि अर्थमे कहऽ चाहै छी कि एकेटा प्रतीकसँ, एकेटा बिम्बसँ दूटा कवि जे लिखतै तऽ अपन जीवन दर्शन लिखतै, से अपना जीवन दर्शन अलग होइ छै। तऽ सच्चिदानंद हिराना वात्सयन अगे अहाँके एफर्मेटिव सेंटेंसमे लिखल कि नदी मुद्रिका है, नदी मुद्रिकासँ बहरैत अछि। एहन हुनकर अहाँके शैली छलनि अपन। ऑक्टोबियो फाज अहाँके आबिके रहिके भारतमे ओ बुद्धिस्ट भए गेल रहै, बौद्ध दर्शनसँ बहुत प्रभावित भए गेल रहै। ओ कहै छै नदी जे तट पर आबिके जे बेर बेर माथ पटकै छी, से हम माथ किया पटकै छी? माने जीवनमे दुःख छै, दुःखके कारण छै, दुःखके निवारण छै, दुःख निवारणके उपाय छै, ई अहाँके बौद्ध दर्शन छै। श्रीकांत वर्मा अहाँके निराशा की कवि रहथिन। मगधमे छै जे लोग अभी तो दिखाई पड़ा मरद, अभी तो डूब गया मरद। तो निराशाके कवि रहथिन, एहन निराशाके कवि रहथिन से कहै छथिन हवा एतबो नहि यऽ अहाँके जतेक एकटा साइकिलके ट्यूबमे होइए, कोना हम जीबी? तऽ केदारनाथ सिंहके लिखऽ पड़ल रहै, हवा एतबो हुए जतबो एक साइकिलके ट्यूबमे नहि होइए, तैयो हमरा जीबाक अछि, चप्पा चप्पा जीबाक अछि। तऽ हमरा कहलहुँ श्रीकांत वर्मा लगमे जहन ओ अन्तिम अन्तिम कविताके से लिखल अछि, ओ ओ कहै छथिन कि जे तटके बाउल पर हम तकै छी नदी, नदी आखिर हम कतऽ छी? तीनू कविके तीनू काव्य दर्शन अहाँके अबै छै, एकेटा बिम्बसँ अबै छै। तऽ मैथिलीमे यदि किनको कवितामे एकटा कविमे चिड़ै एलै, तकैत चिड़ै एलै, अहूँ कवितामे यदि चिड़ै अबैए, अहाँ हुनकर नकल करै छी सम्भव नहि छै। अपन जीवन दर्शनके अहाँ व्यक्त करै छी, ई भ्रम छै, तकरा से त्यागत। एक बेर एहि दिनमे पछिला अहाँके से अथीमे अहाँके से अप्रीलमे इन्दौरसँ कोनो एकटा साप्ताहिक एकटा हम अखबार अबै छी, जकर साप्ताहिकमे रविके प्रयाग जीके अहाँके प्रयाग शुक्लके एकटा कविता आयल रहै। ओ कहै छथिन कि अहाँके जे हम बालकोनीमे ठाढ़ छी आ हम अहाँके से सिगरेट पीब से माचिस तकैत छी, से जहन हम तकै छी तहन हमरा जुन जुन मोन पड़ै, कखनो नहि मोन पड़ै। हमरा सब मोन पड़ै छथि अहाँके आदरणीय भीम बाबू, कहै छथिन हुनकर कविता छै, नहि मोन पड़ू, नहि मोन पड़ू, नहि मोन पड़ू हमरा फूलके बसात दैत जखन नमरा। आ प्रयाग जी जे एहि दिनमे जे गप कहै छथिन, हमरा सब ओहिठाम अहाँके कमसँ कम 30 वर्ष पहिने, 40 वर्ष पहिने हमरा मैथिली लिखल रहै। तऽ एहि बातके बुझबा लेल अहाँके समकालीन मैथिली कविताके पढ़ऽ पड़त, आ जड़िसँ छीप धरि जड़िसँ आ ओकर ओ पुष्पित जे भेलै ततऽ तक बुझऽ पड़त। तऽ हमसब जे गप कहि रहलियै हँ से कोनो से नियम नहि कहि रहलियै हँ। ई अहाँके मैथिलीके कविताके समकालीन कविताके पठनीयोके प्रति अहाँके एकटा कविके अहाँके ई शिकायत अहाँके होइ छै। हम अपन कविताके गप कहै छी रॉबर्ट फ्रॉस्ट के अहाँ लगमे अहाँके दीपा जी लगमे हमरा सबके चर्चा भेल छलै हँ, द रोड not taken. ओ रॉबर्ट फ्रॉस्ट कहै छै कि जे हम ओ सड़क नहि लै छी जे सड़क पर अहाँके से पात नहि छै, अर्थात ओहि सड़क पर अहाँके बहुत रास लोक चलि गेलै तऽ पात अहाँके से एम्हर उम्हर भए गेलै। हम ओहि सड़क पर चलऽ चाहै छी जाहिपर हम पात खसले छी, मने कम लोक ओहि दऽ जाइ अबै छी। हम ताहि सड़क पर ताहि सड़क पर हम चलब जे कहब मने हमर अपन परिचय जे हैत से उद्घाटित हैत, उद्भासित हैत। एहन तरहके कविता सब मैथिलीमे एलैए। जहन बाबा कहै छथिन अहाँके बाबा अहाँके विरोधके कविता लिखलखिन, ओहिमे स्थापनाके नहि छै। राजकमल चौधरी अहाँके विद्रोहके कविता लिखलखिन। हमर कीर्तनारायण मिश्र अहाँके कीर्तनारायण मिश्रके कीर्तनारायण मिश्र हमरा भेटल अछि, तेँ हम हमर कहि देलहुँ हँ। मगर कीर्तनारायण मिश्र लिखलखिन अहाँके निषेधके कविता लिखलखिन, अकविता एलै अहाँके। जीवकांत जी अहाँके यथास्थित बात जे छलै हँ तकर विसंगत जे छलै हँ ओकरा ओकरा विसंगत बोधके अहाँके से यथास्थितके बातके अहाँके से असहमतिके कविता लिखलखिन, ओहिठामसँ असहमति एलै अहाँके कवितामे। ई कवितामे से असहमति जहन एलैए तहन ओ लिखै छथिन कि धार नहि होइ छै मुक्ति। कदाचित नहि शब्द अहाँके गुंजनो जीमे आयल छनि, गीत नहि मरैत अछि, समकालीन भारतीय बात भेल छै, बहुत आजकल तक हम बातो केने छी अहाँके। जहन ई रहै छथिन तऽ तखन अहाँके हमरा सबके भेल जे हमसब की करी। जहन ओ के बात कहि रहलखिन हँ तऽ हमसब ओही वएह जे पथ छै कि तही पथ पर मे चली। तऽ हमरा सब समयमे अहाँके ताहि समयमे अहाँके से थोड़े विकट स्थिति भए गेल। अपना समयके गप कहै छी, देश अहाँके स्वतंत्र नहि रहै तऽ यात्री जी लिखलनि। देश स्वतंत्र भेलै, पंचवर्षीय योजना भेलै, बिहारमे मिथिला एकटा अंग छियै तऽ ओहिठाम अहाँके समृद्ध सरकार बनि गेलै। तकरा बाद जे भी आन्दोलन भए गेलै, इमरजेंसी भए गेलै, रूस टूटि गेलै, चेकोस्लोवाकिया टूटि गेलै, पालमेके हत्या भए गेलै, सेनानमान चौक पर अहाँके से कम्युनिस्ट सब अहाँके लोकतंत्रके ओहिठाम हत्या कऽ देलकै। हमरो से ओहिठाम किछु अहाँके से उन्माद भए गेलै, धार्मिक उन्माद भए गेलै, जहन कि मानविकी केन्द्रमे अहाँके धर्म चलि एलै। एहि स्थितिमे हमसब अपन बचेबाके चिन्ता अहाँके करब तऽ हमसब कवितामे लिखल जे अपने बचेलासँ बचि पायब हम, ताहिमे बाजारवाद चलि एलै, भूमंडलीकरण चलि एलै। तऽ एहि सब वास्ते हमसब की केलियै, अपन अपन जे परिचयके बचबै लेल से हमसब अहाँके बाजारवादसँ लड़ऽके वास्ते अपन सांस्कृतिक चेतनाके अहाँके कविताके विषय बनेलियै। ताहि लऽ कऽ ओहि कवितामे हमरा सब आबऽ लगलै अहाँके से राजा सलहेश आबऽ लगलखिन, ताहिमे अहाँके से अथी अरविन्द बरविन्द कनकन्हा सब आबऽ लगलखिन। हमरा सब कवितामे आयल छै अहाँके ई चौकचंद सब छै अहाँके, तकर बाद चौमुख दीप सब, ई सांस्कृतिक चेतना आबऽ लगलै। ओहि दिन रहतै कवितामे वर्णित रहतै कवितामे तऽ तखन अहाँके जे आन कविता ई जे भाषामे ओहि भाषामे जेतै तऽ कहतै ई बिम्बके कविता जे छियै से मैथिली कविता छियै, ओहिठाम एखनो रङ्ग जीवन छै। तऽ ई कविताके हमसब सांस्कृतिक चेतनाके कविताके हमसब अहाँके से हमर सबके पीढ़ी अहाँके ओहिठामसँ शुरू केलखिन आ सकारात्मक स्वर हमसब देबऽ लगलियै, नहि के हटा देलियै। जीवनके अहाँके जे किछु अहाँके से भाय हमर बार बार कहै छथिन जे भाय सब अहाँ लिखलखिन कि कम्युनिस्टके आरोपके कविता लिखलखिन आ हमरा कदाचित अहाँके कतहु अहाँके एकटा आखरमे हमरा अहाँके कहऽ पड़ल रहए जे कम्युनिस्टके जे कविता छलै हँ से हमरा सबके पुआरक आगि छलै जे पझा गेलै। ओहि बातके हम अहाँके आइयो दोहराबऽ चाहै छी जे ओ ओ ओ ओ आरोपके छलै हँ जे सभटा आरोप हम जे एहन विपन्न भए गेल छै ताहिमे सत्ताके छी, सत्ताके खेल छी, सत्ता हमरा नष्ट कए रहल। आ हमसभ जे अहाँके कविता पढ़लहुँ, अहाँके हमर पीढ़ी जे कविता पढ़लै जे जीवनके तलाशऽ लगलै, जीवनके ओकरा तलाशि कऽ अहाँके आगू बढ़ि गेल कविता तऽ से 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 स्वरके अहाँके कविता आबऽ लगलै। ओसभ आइ नचकेतो जीके कविता छनि, जादा डायरी डायरी कविता छै। हमरा एहिसँ पहिने पढ़ल छल अहाँके कैदी की पत्नी, हिन्दीमे पढ़ल छल, लेकिन जहरक डायरी छै जे जहलमे रहिके अपना प्रेयसीके वास्ते अहाँके कोना कि एकटा कैदी सोचि सकैए से मे एलै। अहाँके एंगल ऑफ विजन जे छै से बिल्कुल अहाँके इनोवेटिव छै, बिल्कुल अहाँके नया छै। हम बाँकी मोहम्मद बशीरके अहाँके पढ़ने रही जे ओ वातावरणसँ जेल बना दै छियै। आ हम देखबै जे नचिकेता जीके जहलक डायरीमे छै, ओकर दीवार छै बादामी रङ्गके, ओकर अहाँके उखड़ल उखड़ल चट उखड़ल सब छै। तऽ ओ कहै छै भवानी भाइ जकाँ अहाँके बात बोलेगी हम नहीं, भेद खोलेगी बात ही। तऽ हमर कहबाक माने जे वातावरणे जे छै अहाँके से कोनो रचनाके रचना बनबै छै, एकटा पिक्टोरल चित्रात्मक बनबै छै, ओहिमे विश्वसनीयता अबै छै आ मैसेज जे छै से तऽ ओकर बादके छै। तऽ से अहाँके नचिकेता जीके ई कविता सबमे ईसब भेलनि हँ। आ हम एखन चाहब जे मैथिलीमे अहाँके जन सरोकारके कविता लिखल जाय। जेना अहाँके यूरोपियन कंट्रीके कविता आ रशियनमे दुनूमे अन्तर छै। जेना अहाँके यूरोपियन के कंट्रीके कविता सब जे छै आत्ममुक्तिके कविता छै, रशियन जे छै से जनमुक्तिके कविता छै। हमहूँ सब चाहब जे जन सरोकारके हम कविता लिखी आ ओहिमे लोकधर्मिता आबय, लोक संस्कृतिके बचाओल जाय। आ से यदि नहि लिखल जाइए तऽ हमरा होइए कि लिखल जेबाक चाही। नव कलमके बारेमे की कहि सकबै? जखन बहुत रास कविता देखैत हेबै जे नव कलम सब लिख रहलैए, तऽ ओकरा बारेमे किछु कहियौ जे ओकर सुधार होइ या किछु बतबियौ सर। हँ, हिनकर प्रश्न सही छनि सर। जे हम उदाहरण देलियै है से पहिलका सबके देलियै है, नवका सबके उदाहरण सबके किया नहि शामिल करै छियै? आ ओकरा यदि यदि खराब छै तऽ ओकर सुधार की छै? नवका सबके अहाँके पढ़क चाही। एकटा जे छै सबके जीवनमे अपन अपन एकटा प्रॉब्लम छै। सर, माइक माइक। अपन अपन प्रॉब्लम छै आ ओ प्रॉब्लमके जे छै से अहाँके अनेक ठाम जे पढ़बै तऽ देखबै जे प्रॉब्लमके ट्रीटमेंट कोना भेलैए। तऽ ट्रीटमेंट अहाँके बुझाए पड़त। पढ़लासँ की हैत? अहाँके भाषा आयत, कहबाके ढङ्ग आयत, ई सब आयत अहाँके। आ अपन बात अहाँ कहियौ, अपना जे छै से अपन बातके कहियौ आ ओ चीज जे अहाँके कहबै तऽ से कविता अहाँके श्रेष्ठ हेतै। जेनाकि अहाँके से दीपे जीके कविता छनि से विवरणात्मक शैलीमे कविता छै आ बिल्कुल अहाँके नया ढङ्गसँ नया स्टाइलमे अहाँके लिखल जा रहलै हँ। तऽ से अहाँके कविता जे बुझबै तऽ अहाँके तऽ अपने लिखैत लिखैत अहाँके एकटा अहाँके से अपन शैली अहाँके थिर भए जायत कवितामे। ताहि लऽ कऽ पढ़क चाही आ खूब पढ़क चाही। एकटा एमहर से अछि। सर, हम ई कहऽ चाहै छी अपनेके जे जे कोइ कविता नवका लिखै छथिन तऽ ओहिठाम ई होइ छै जे कि ओ तऽ अपना मोनसँ लिखै छथिन। पहिले शब्दके मने हुनका लगमे यदि सब तरहक छनि, जे किताब पढ़ने छथिन, हुनका अनुभव छनि, ओहि चीजके ज्ञान छनि, तहन तऽ ओ ठीक ठीक शब्द ओहिमे दै छथिन। अगर ओहिमे गलती भऽ जाइ छै तऽ लोक कुचेष्टा करऽ लगै छथिन। तऽ से एहिपर की कहऽ चाहै छी अपने? गलती नहि हेबाक चाही, ताहि वास्ते सीखक चाही। हम एसगरे रहै छी आ हम कोसीके कछेरमे रहै छी। हमरा घर लगसँ अहाँके 200 मीटर पर अहाँके पश्चिमी कोसी तटबन्ध छै। आ हमरा जे गलती होइए तऽ हम कखनो कखनो अहाँके भीम बाबूके फोन लगबै छियनि आ हम पूछै छियनि, एकटा जे छै से एकटामे तऽ अहाँके कारकान्त युक्त हमसभ लिखै छी, राम कऽ कऽ जोड़ि दै छी, एकटामे टकार जोड़ेतै कि नहि जोड़ेतै? तऽ राजकमल चौधरियोके एकटा छनि अहाँके, एकटा छनि कनि एकटा मिश्र, एकटा आरमे अलग छै। हमरा जहन संशय होइए तऽ फोनसँ हम भीम बाबूके पूछै छियनि आ बस सहृदयपूर्वक हमरा कहै छथिन, एकटा जे छियै से सामाजिक शब्द नहि छियै, ओहिमे किया जुटेतै? तऽ हमे बुझैत रहै छी। लेकिन ताहि वास्ते तैयारी कए कऽ हम अपने रखने छियै जे हमरासँ कम गलती हुए। बाबन शिवराम आपटेके हम रखने छियै कि हमरा अहाँके से कने गलती नहि हुए। आर अहाँके हमरा कोश सब अछि, अंग्रेजोके कएटा कोश सब यऽ, ताहिके तैयारी हम करै छियै। आ अहाँके कहब अहाँके जे एकटा कविताके अहाँके एकटा एकटा धारा अबै छै जेकि अहाँके जे जहन अहाँके एनाके लिखऽ लगबै एकटा संकल्पित भए जायत। जेना कुलानन्द जीके छनि, कुलानन्द जी लिखलखिन जे ओना कहबा लेल बहुत किछु छल हमरा लग, तब एतबे। आब आगू सुनू। हमहूँ कवितामे अहाँके पहिल कविता छै अहाँके हम घर घुरि रहल छी, दोसर छै अहाँके धरती पर देखू, तेसर अहाँके तकर बादमे छै अङ्गना एकटा आग्रह थी, तकर बादमे छै जल धरती अनुरागमे बसैत अछि, तकर बादमे कविता संग्रह छै जे कोनो टूटल तंत्र निराशा छै थोड़े, एकटा तारतम्यता छै सबमे। आइ अहाँके से हम एबे निकाल अहाँके अरुणाव सौरभ, तऽ अरुणाव सौरभमे छै अहाँके एतबा टा नहि, तैँ कनि आर बीचमे दुनूके बीचमे तारतम्यता छै। तऽ अहाँ जहन पर काज करऽ लगबै डूबि कऽ तऽ अपने रास्ता खुजऽ लागत। ई रास्ता तऽ कुहेसके रास्ता छी, जतऽ जतऽ चलैत जेबै रास्ता भेटैत जायत अहाँके। बहुत सुन्दर। सर, बैसल रहिए, बैसल रहिए सर। एहि लेल ई जरूरी छै हमरा सबके लेल बुझब जे साहित्य अकादमीमे एकटा स्कीम छै नवोदय। अहाँके पता है कि नव कविके पहिल कविता संकलन सब नवोदयके अन्तर्गत हमसब छापै छी। तऽ ई जे पोथी छै तकरा हमसब मानि लेने छियै जे हम छापब अकादमीक दिससँ, लेकिन किछु विशेष ढङ्गसँ ई कविता लिखल गेल छै से अहाँके भरिसक नीक लागत। तीनटा कविता छोट छोट पढ़ै छी हम। पहिल छै अनित्यक आत्मा केहन हेबाक चाही। जैन कविता कविके नाम नहि हम कहि रहल छी, किया तऽ हमर फोकस कविता पर छै आ नव कविता पर छै, किया तऽ प्रश्न नव कविके विषयमे उठल छै। जामुनक छाहमे बैसल बुद्धसँ पूछने छलथि आनन्द, भगवान अनित्यक आत्मा केहन देबाक चाही। जामुनक छाह पर बैसल बुद्धसँ पूछने छलथि आनन्द, भगवान अनित्यक आत्मा केहन हेबाक चाही। भो भन्ते कहने छलथि बुद्ध कि ता एकटा जामुन खसल दुनूक मध्य आ थौआ थौआ भऽ रंगि देलक माटि जामुनी जामुनी। एकटा कविता। दोसर कविता, बुद्ध देखलथि कतेको ज्वर पीड़ित, कतेको वृद्ध, कतेक मृत, कतेक गलल अस्थि, दुर्गंध तोड़ैत मांसपिंड देखलथि, आहत भऽ दुख निरोधक ताक में छोड़ि देलथि प्रसूति पीड़ा सँ पीत पड़ल स्त्री। अपन नवजात बच्चा के कोरा में लेबाक अभिलाषा के हत्या करैत बुद्धक दुख नहि लिखल जा सकैत अक्षर सँ। आहत बुद्ध कहैत छथि, जम्मे दुख अछि। तेसर कविता, विपस्सना। बिम्बिसार दिन के सम्हारे छल राज्य आ राति के अन्हारक पीठ पर मुड़ी राखि करै छल अश्रुपात। बिम्बिसार दिन के सम्हारे छल राज्य आ राति के अन्हारक पीठ पर मुड़ी राखि करै छल अश्रुपात। आत्माक कोलाहल सँ त्रस्त छल बिम्बिसार, त्रस्त छल राज्यहीन होयबाक डर सँ। मुक्तिक आ शान्तिक बाट संभवतः नहि छल मगधक सीमामे, आ व्याकुल छल असफल खोजक उत्कंठासँ सम्राट। पर्वमे दुख आ शोकमे अधिक दुख परिलक्षित होइत छल मगधक हवामे। मगधक हवामे निराशाक वास छल। जकर राजा होय अंतर्मुखी, ओ नगर कोना भऽ सकै छै सुवासित? बसंतक पीत परिवेश आ शीतक नीरवता दुनू सम्यक छल। आब ई तीनटा कविता अइ बिल्कुल नव तरह से। आ हमरा सबके पता छै जे बुद्धसँ बहुत बेसी प्रभावित मिथिला नहि भेल अछि। हालाँकि राहुल सांकृत्यायन सन व्यक्ति या बहुत आन आन गोटे एहन तऽ कि स्वयं यात्री जी बुद्धसँ अनेक तरहसँ प्रभावित छलाह। तऽ ई जे एकटा नव स्टाइल, नव शैलीके निर्माण भऽ रहल अइ, एकरा हम देख कऽ की कहि सकै छी? अहाँके प्रतिक्रिया हम चाहै छी। जी जी। जी, कविके रूपमे। हमरा एखन दूटा रूपमे हमरा अहाँ देखू ओहिठाम बैसल। एकटा तऽ हम जे कविता लिखै छी, जे ओ कवि हम छी, ओहि कविके दृष्टिसँ ई कविता कतऽ छै, आ दोसर अहाँ साहित्य अकादमी ओकरा छापऽ चाहै छी ताहि दृष्टिसँ कतऽ छै। एकटा हम अहाँके से घटना कहब। ट्रेवल कास्ट ऑथरमे हम अहाँके गेल रही अहाँके उड़ीसा। तऽ उड़ीसामे थोड़े भरथरी महताबसँ हमरा अहाँके से ओ 2-3 घंटा ओ हमरा भेट घाँट भेल, गपशप भेल। केन्द्र मिनिस्टर तिनिस्टर रहलथि, एडवोकेट अहाँके हुनकर छथिन अहाँके महताबजीके। तऽ अहाँके आ तकर बाद हम गेलहुँ तऽ गंगा श्रीके एडिटर रहथि अहाँके शैलवला महापात्रा, ओ फोर्टनाइटली मैगजीन रहै, तऽ हमर इंटरव्यू लेलनि। तऽ इंटरव्यूमे अहाँके से अनेक बात पूछैत पूछैत कहलनि जे हम उड़िया कवितासँ कतऽ अहाँके विशिष्ट छी। हम कहलियनि देखियौ उड़िया कविता जे छै ओहिमे अहाँके शारदा दासके महाभारत अहाँके लिख देने छथि, महाभारतके बहुत अहाँसभ निकट छी। सीताकान्त महापात्रो छथि, जरासमरके मृत्यु सब लिखै छथि। श्री राधा अहाँके छनि अहाँके हिनकर रमाकान्त रथके छनि अहाँके ओहि दिन भेलै अहाँके भरतपुर कविता छै अहाँके बहुत बढ़िआँ कविता छै, कविता एहन अद्भुत छै, ओकर कविता सब बढ़िआँ छै। राधा कहै छथिन कृष्णके अहाँ हमरा औँठी पहिरा देलहुँ, तऽ की अहाँके हम पत्नी भऽ गेलहुँ? एहिसँ बेसी रिवोल्ट करब तऽ मने से या से ज्ञानपीठ हुनका भेटल रहनि। तऽ हम कहलियै देखियौ उड़िया कविता जखन कि अहाँके मध्यकालीन बिम्बमे पौराणिक बिम्बमे अहाँके ओतहि तक छी अहाँके आ अहाँके से प्रतिभा राय अहाँके तेहन सन उपन्यासो सब आबि रहल यऽ तऽ हमरा सब मैथिली ओहिठाम अहाँके विशिष्ट बनै छी जे हमरा सब अहाँके मध्यकालीन बिम्बके आब कवितामे समकालीन मैथिली कवितामे त्यागिके लोक धर्ममे जे छै लोकधर्मी बिम्बके हमसब देख रहलियै हँ। तऽ लोक धर्म जाहिमे कि हम कहलहुँ जे ईसब अबै छलै अहाँके अङ्गनामे अहाँके से चेरिया सब अबै छै अहाँके अहाँके सामा गीतके माधुर्य सब छै से सब हमरा सबके कवितामे आबि रहल यऽ। चाहे कवितामे अहाँके से आबि रहल यऽ अहाँके से देवउठानके अरिपन सबके गपशप जहन हमरा कवितामे आबि रहल यऽ तऽ ओहिठाम अहाँके कवितामे अहाँके विशिष्ट बनि जाइ छी आ एलिट क्लासके जे बिम्ब छै या शास्त्रीय बिम्ब छै तकरा हमसब त्यागि रहल छी तऽ ताहिठाम अहाँके विशिष्ट बनै छी। ओहि बातके रियलाइज केलनि लोक। एहि कविताके सन्दर्भमे पूछऽ चाहै छी बुझऽ चाहै छी बुद्धके ठीके अहाँके प्रभाव नहि रहलनि अथवा बुद्धके प्रभावमे कहल जाइ छै विष्णुके बहुत रास प्रतिमा एखन अहाँके विग्रह सब अहाँके पोखरि सबके खुनेबा पर भेट रहलैए तऽ तकर अहाँके विरोध भेलै बुद्धके प्रचारो भेलै तऽ अपना ढङ्गसँ, लेकिन से प्रचार अहाँके मिथिलामे नहि भेलै। आ बुद्धके एतेक अहाँके जे मिथिला बौद्ध नहि भेलै। अहाँके ई बात बुझल नहि हैत चाहे हम कहऽ चाहब हमसब सिमरिया जाइ छी तऽ सिमरिया जाकऽ गङ्गाजल भरिकऽ अनै छी आ ओ गङ्गाजलसँ अहाँके हमसब पूजा करै छी, लेकिन हरिद्वारके गङ्गाजलसँ नहि करै छी, हाथीदहके गङ्गाजलसँ तऽ करिते नहि छी। जे हमसब एहि भागसँ सिमरिया गङ्गाजलसँ पूजा करै छी आ गङ्गाके ओहि भागसँ नहि करै छी जे ओ मगधके छियै, जे हम कहलियै तोरा जलसँ हम अहाँके से कोनो काजो नहि करू, जलोके हम त्यागि देने छी। तऽ बुद्धके तऽ एतेक हमसब दूरमे रखने छी। तथा बुद्धके दुःख आ हमर तरह कविता छनि बहुत बढ़िआँ अहाँके कविता आयल छै, हिन्दियोमे आयल छै तऽ हिन्दियोमे ओकर ओकर अहाँ ओकर प्रवाह छै। अजीतोके कविता आयल छनि अहाँके बुद्ध परमे कविता आयल छै। तऽ ओहि सन्दर्भमे अहाँके बुद्धके बिम्ब बनाके कविता कहब बढ़िआँ बात छै। तऽ से अहाँके जीवन मुक्तिके बात छै, अहाँके आत्माके मुक्तिके बात छै। एकटा हम कविता कहब चाहब, हमरा सब कोन समस्या सङ्गे अहाँके जूझि रहल छी। मराठी कवि छथिन अहाँके पराड़कर भेलखिन, सब रही अहाँके सङ्गे सङ्ग ओ चलि गेलखिन हँ। ओ पराड़करके एकटा राइतो रात एकटा कविता छनि जे हुनका एतेक प्रसिद्धि दिया देलकनि। ओ देखियौ 3टा स्टेंजरके कविता छै आ ओ सोशियो इकोनॉमिक प्रॉब्लम कोना ओहिमे एलै हँ। एकटा दाइ छै जेकि गर्भवती छै आ ओ अहाँके वर्षा होइ छै, वर्षामे अनका एहिठाम जेबाक छै बर्तन मजै लए। पराड़करके कविता देखियौ, कहै छथिन बाइरी अहाँ नहि जाउ आइ ओहिठाम काज करऽ लेल, बाइरी वर्षा बड़ होइ छै अहाँ नहि जाउ ओतऽ काज करऽ लेल, बाइरी अहाँके आइ बच्चा होमऽवला अछि अहाँ जुनि जाउ काज करऽ लेल। कविता छै मराठी कविता ओहिठाम एलै अहाँके सोशियो इकोनॉमिक प्रॉब्लम परमे कविता एलै हँ। तऽ बुद्धोके कविताके अहाँके लिखब नीक बात छियै, ओ अहाँके विस्तार दए रहलखिन। तऽ जीवन मुक्तिके कविता परमे, आत्मा मुक्तिके कविता परमे, व्यक्त मुक्तिके कविता परमे से कविताके हम कहब जे जन सरोकारके कविता जे छै अहाँके से बहुत बेसी मैथिलीमे एखन लिखा रहलै हँ। आ हमसब अहाँके से 516 कवि अहाँके छी, 1680 तक कवि छी जे हमसब अहाँके काज कए रहल छी आ बहुत विश्वास सङ्गे अहाँके हमसब काज कए रहल छी। तऽ से हमसब अहाँके जे ओहिमे लोकधर्मिताके अहाँके जे कुणाल भाइ बार बार कहै छथिन जे लोकधर्मक कविता जे छै से हमसब लिख रहल छी, ओ कविता तऽ बढ़िआँ छैहे जे बुद्धके सन्दर्भमे छै, लेकिन मैथिली कविता अहाँके एहि धारामे कविता अहाँके चलि रहलै हँ आ ओ बुद्धके कविता छै, बुद्धके सन्दर्भमे अहाँके बनाकऽ ओ कविता ठीक छै। हम बाजब, हम उम्मीद करै छलहुँ हेँ जे आलोचक जी बजता, उम्मीद करै छलहुँ जे आलोचक जीके पहिने बाजक चाहिए, लेकिन हुनकर ओ जे छै से एकदम सन्यासके स्थितिमे प्रवेश कऽ रहल छथि आ हमर जे छै से अधर भऽ रहल छै। हँ, हम दीपा जी हम ई जानऽ चाहब अहाँके विषय की छलै, अहाँके विषय की छलै? नहि पूरा लाइन कहू की छलैए? काव्य शैली के शैली विविध आयाम, विविध आयाम विषय छलै, काव्य शैली के विविध आयाम। आ हमर जे कवि छथि से बता रहल छथि कि आधुनिक समयमे, समकालीन समयमे हमर कविता कतऽ अइ, हमर यानी नारायण जीके कविता कतऽ छनि। एहिठाम हमर एकटा स्थापना अछि आओर ई स्थापना से हम सब पर लागू करै छियै, इवन रंगमंच पर, सिनेमा पर, चित्रकला पर, सब पर लागू करै छियै, किया तऽ ओ सब सबके हम मनोरंजनके माध्यम मानै छियै। ताहि आधार पर ओ ई छै कि ओ साहित्य या कलामे हम या हमरामे साहित्य आर कला हमरा जनैत हमरा देखक चाही हमरामे की साहित्य कला अछि। हमर नारायण जी जे कवि जी छथि से साहित्यमे स्वयं टाके देखै छथिन, आ जँ ओ स्वयं टाके देखै छथिन तैँ ओ कहै छथिन कि जे कम्युनिस्ट कविता जे छियै से धधरा, पुआरक धधरा छियै। आ ओही मुँहे ओ कहै छथिन जनचेतनाके कवि कविता खूब लिखायल जा रहल छै। रूसी साहित्य जे छै से जनचेतनाके छै। आओर ई बिसरि जाइ छथिन जे कम्युनिज्म समताके सिद्धान्त छियै। कम्युनिज्मके मतलब कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या कम्युनिस्ट पार्टी ऑफ रसिया या कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाल नहि, कम्युनिस्ट समताके सिद्धांत छै। आओर ई विश्व संसार भरिमे जखन बहुत रास दर्शन हमरा सबके प्रभावित करैए, हमर सबके जीवनके प्रभावित करैए, तऽ आओर कविता जे छै से ओहि जीवनक प्रभावके डॉक्यूमेंट करै छै। कविताके काज होइ छै जीवनक प्रभावके डॉक्यूमेंट केनाइ विभिन्न कालखंडमे आओर विभिन्न विचारधाराके संगमे, जाहिमे सब किछु सामने अबै छै, किछु कतहुके छोड़ल नहि जाइ छै। ओहि ओहि क्रममे कम्युनिस्ट सिद्धांत जे छै से जे जे विचारधारा रहै समताके सिद्धांत, ओ कहलकै जे विश्व बढ़िआँ ढङ्गसँ मनुष्यक हिसाबसँ नहि चलि रहल अइ, तेँ हमरा ई देखबाक अछि जे एहि एहि जे नहि चलि रहल अइ, जे गड़बड़ी छै, तकरा केना ठीक कयल जाय, केना ठीक कयल जाय। ओकर बाद विमर्शके बात करै छै ओ, ओहि बात करै छै हमरा से सोचक चाही जे कि मंथनके बात करै छै ओ, जे मंथनके बात आइयो कऽ रहल छी हम। ओहिठाम धधराके लहास केनाइ अहाँके व्यक्तिगत कुंठा थिक। आ व्यक्तिगत कुंठासँ कम्युनिस्ट साहित्यके एकटा एकटा खास ढङ्गसँ अलग कऽ कऽ अहाँ ई कहऽ चाहि रहल छियै ओ गड़बड़ छै। जखन कि आओर दोसर बात अहाँके ई दोसर ठाम इहो कहऽ चाहि रहल छियै जे चिड़ै तऽ जीवकान्तमे छथि आ कोरियन कवितामे सेहो छै आ ओडिया कवितामे सेहो छै। हम अहाँके मैथिली कवितामे बात करऽ लए बजेलहुँ हेँ। हम अहाँके अहाँ इन्साइक्लोपीडिया छी से हमरा जानऽमे कोनो इंटरेस्ट नहि अइ। अहाँ इन्साइक्लोपीडिया हैब कोरियाके, ओडियाके साहित्यमे, बंगलाके साहित्यमे, असमियाके साहित्यमे, अहाँ जे छै से गारो हिल्सवलाके साहित्यमे होइ, बहुत बढ़िआँ बात छै। अहाँके ज्ञान बहुत बेसी अछि से बहुत बढ़िआँ बात छै। अहाँ हमरा ई बतेलहुँ कहाँ कि different dimensions of the styles की छियै, what is the different dimensions of the style, जे कहऽके लेल हम अहाँके आग्रहपूर्वक एहिठाम बजेने छलहुँ हेँ। अहाँ तऽ मात्र अपन गुणगान करऽमे समय बिता देलहुँ। अहाँ तऽ ई देखबऽमे बिता देलहुँ जे अहाँ साहित्यमे कतऽ छी, अहाँके की छै, अहाँके लोक की कहलक, अहाँके अनुवाद करऽवला की अनुवाद केलक। हमरा जनैत हमरा सनक लोकके एहि बातमे कोनो इंटरेस्ट नहि छै। एहि दुआरेसँ हम नारायण जी, कवि नारायण जीके ई पूरा वक्तव्यके हम अपना हिसाबसँ खारिज करै छी। जी आप अब कुणाल जी, कुणाल जी के हम बुझाबऽ चाहबै, कुणाल जी के हम उत्तर दऽ दै छी। कुणाल जी, हाँ, कुणाल जी के हम बुझाबऽ चाहबै जे हमरा छलै कविता शैली विविध आयाम। पहिने ई बात हम कहि देलहुँ हँ, एहिमे मैथिली नहि जुड़ल छै तऽ ई अर्थ संकोच नहि कयल गेलै हँ। एतेक हम स्वतंत्र छी अहाँके जे बजबा लेल अनोनो भाषाके। एकटा गप अहाँके हम कहि देने छलहुँ। जबरदस्ती के स्वतंत्रता छै। दोसर अब सुनू ने कनी, लाठी हाथे रथ बेमात कोनो बात छियै? आब कनी अहाँ सुनू। लाठी हाथे अहाँ रथ बेमात कऽ रहल छी, जे अहाँ बता रहल छी कि हम तऽ सर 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 आप ही का सुनिए। आब कनी अहाँ सुनू ने। हम टी एस इलियट के अहाँके उदाहरण देलहुँ हँ, मेटाफिजिकल मेटाफिजिकल पोएट्री पर पीरियड पर बजेलहुँ, हुनका बजेलकनि, ओ अपना समयके बजलथि। हम अहाँके अपना समयके कहलहुँ हँ जे 80 के बाद जे अहाँके स्थिति भेलै हँ, ये संसारके आ हमरो भारतमे आ बिहारके जे स्थिति भेल हँ, ताहि ताहि सन्दर्भमे अहाँके मैथिली कविता अहाँके जीवनके कोना अहाँके तलाश भेल हँ, जाहिमे हमरा सबके पलायन यऽ, अहाँके रौदी यऽ, भुखमरी यऽ, अहाँके से बेरोजगारी यऽ, अहाँके जातीय संघर्ष अछि, ताहि सन्दर्भमे हमरा सबके मैथिली कविता जे विकसित भेल हँ, जे हमरा सबके पीढ़ीमे, जे पीढ़ीमे हमसब काज कए रहल छी, तेँ अहाँके अपना पीढ़ीके गप केलहुँ हँ। अपना कविताके हम कतहु अहाँके उद्धरण नहि देलहुँ हँ। जँ कोनो उद्धरण नहि देलहुँ हँ तहन अहाँ कहै छी नारायण जी अपन कविताके सम्बन्धमे कहै छथिन, तऽ ई भाय हम अहाँके नहि कहऽ चाहै छी जे अहाँके भ्रममे छी। हम कतहु नहि कहलहुँ। तऽ हम अपन उदाहरण तऽ कतहु नहि उदाहरण देलहुँ अपना कविताके। अहाँ उदाहरण नहि देलहुँ। नहि देलहुँ। अहाँ ठीक बात छै, उदाहरण नहि देलहुँ। तऽ ठीक बात छै, भऽ गेलै। बात ठीक छै तऽ भऽ गेलै। एहिमे पूरा नहि, पूरामे अहाँ अहीँटा छी, पूरामे अहाँके सिवा आओर किछु अछि नहि। हमरा ई जनबाक छलै पाँच सोलह एक मिनट, आ जेना अहाँ हमरा रोकलहुँ तेना हमहूँ अहाँके रोकै छी, हमहूँ अहाँके रोकै छी जे हमरा ई जनबाक छलै अहाँसँ, हमरा हमरा अपन विद्वानसँ ई जनबाक छलै, अपेक्षा छलै, ओहि लए बैसल छलहुँ हमसब एकदमसँ कब्दी मारि कऽ मोन कानके एकाग्रचित्त कऽ कऽ बैसल छलहुँ हेँ जे कविताके जे शिल्प छै, शैली छै, विषय नहि, not the subject. आ सब्जेक्ट सब्जेक्टके विभिन्न डायमेंशन आ सब्जेक्टके वेराइटीजके बात हम नहि कऽ रहल छल, नहि जानबाक छलै हमरा। हमरा जानबाक छलै कि जे किछु कविता कहल जा रहल छै ओकर शिल्पगत स्टाइलिस्टिक अप्रोच एंड डायमेंशंस की छै। ओ तऽ हम ओ कहलहुँ हँ, मैथिलीमे आत्मिक शैली छै, वस्तुनिष्ठ शैली छै, विवरणात्मक शैली छै, आ सब कविके अपन अपन अहाँके लिखबाके शैली छै। तऽ सब कविके अहाँके दोसर कविके उठाकऽ हमर दोसरके शैली जे हम अहाँके गप कहितहुँ से मोटे मोटी अहाँके अपना पीरियडके गप हम कहलहुँ, अपना अवधिके गप कहलहुँ हँ, तऽ से थोड़े धैर्यपूर्वक अहाँ अकानितियै तऽ ई बात अहाँके नहि बुझबामे यहाँ केना तय केलियै जे हम धैर्यपूर्वक नहि अकानलियै? एकर मतलब अहाँ बिल्कुल सब्जेक्टिव छी। ई हम हमर बात साबित हो जाइ सर जे अहाँ सब्जेक्टिव छी, अहाँ सिर्फ और सिर्फ अपना पर केंद्रित छी। अहाँके बात में हम नहि मिलेलहुँ, एकर मतलब छै हम अहाँके नहि अकानलहुँ। अच्छा, that is ridiculous, simply ridiculous. एकटा बात हम एहि बीचमे कहै चाहै छी, ओ ई जे ई बात जे कुणाल जी कहलखिन जे ई सही छै, ई थीमेटिक्स पर बात नहि भऽ रहल छै, सिम्बोलिज्म पर बात नहि भऽ रहल छै। मतलब कते बेर चिड़ै सिम्बोलिज्ममे कतऽ कतऽ कोन कोन कवितामे कतऽ कतऽ भाषामे कोन कोन भाषामे आयल छै से सब हम नहि डिस्कस कऽ रहल छी। हमर कविता, हमर कहबक छै जे हमरा जानऽ चाहै छी हमसब जे ई जे हमसब 1960s के बादमे पछिला मानि लिअ 60-70 सालमे जे हम एहन अजीब अजीब नव नव, आब एकरा अजीब कही नहि कही से थोड़ा डर होइए कहैमे, लेकिन नव नव तरहके शैलीके उदाहरण देख रहल छी। जेना एकटा भेलै चंदन कुमार झाके हम देखै छी जे लिखै छथि हाइकू स्टाइलमे, ठीक छै, आ बहुत गोटेके हम एखन देख रहल छी लिख रहल छथि इंस्टा पोएट्रीके स्टाइलमे। तऽ आब सवाल ई छै, ई जे अलग अलग शैली सब आयल छै मैथिलियोमे घुसि रहल छै, कोन मैथिलीके लेल कते उपयोगी छै, कोन में कते हम एग्जैक्टली ई आगाँ सब हम बढ़ि सब कनि सकै ई छी, सब बुझऽ चाहै छी। ई बुझऽ चाहै आ छी। सर के कहब हम एकटा बात मानबनि जे अहाँ अपने जेना कहलियै विवरणात्मक शैली छै, और दू चारिटा ओहि शैली सब दऽ हम सब कनि, हँ, गद्यात्मक छै। गद्यात्मक ई एखन शैली अहाँके हाइकू लिखा रहलै हँ, कहियो अहाँके सोनेट लिखायल गेलै मैथिलीके, से रमानाथ बाबू जे अहाँके से हुनकर छनि अहाँके गीत संगत, एहिमे सोनेटोके अहाँके लिखल छथिन। जी जी, हँ, से सब सोनेट लिखल सब जा छै रहलै हँ। हँ। तऽ आ गजल अहाँके खूब लिखल जा रहल जी। ओहि सबके हम चर्चा नहि केलहुँ हँ और चर्चा हम करू नहि चाहै छी। अच्छा। हमरा सब जे अहाँके जे लिखल जा रहलै हँ जे जे तक तकर पॉजिटिव गप हम केलहुँ हँ, आ ओ सब तऽ लिखल जा रहलै, ओहो सब लिखल जा रहलै, हाइकू तखन फेर बहुत लिखल जा रहलै हँ। एकटा प्रश्न छै। ओ बोसो की नारायण जी बहुत पठित कवि छथि, हमरा सबके बहुत पढ़ै छथि, आ कोन माध्यमसँ पढ़ै छथि? अनुवादे पढ़ैत हेता सर, इस तरह अनुवादे माध्यमसँ पढ़ैत हेता, आ अनुवादमे तऽ बहुत ट्रांसमिशनमे लॉस भऽ जाइ छै, सेहो होइत हेतनि। तथापि हमरा सब बीचमे सबसँ बेसी पठित हिनकर जखने सुनब तऽ ओ सम्पूर्ण देश विश्व विदेशक लोकक नाम लेता। ई हमरा एकटा इच्छा छलै जेना अहाँ कोनो आयामके गप भेलै, निश्चित रूपसँ ओ शिल्पके छलै, एगो तऽ अकविता एलै, नव कविता एलै, तदर्थ कविता एलै, तऽ ईसब अपेक्षित छलै जे एहिपर ई अपन मंतव्य दैतथि। तऽ हमर जे अछि जे जेना शैलीके छलैए तऽ शैलीमे से स्टाइलिस्टिक्सके होइ छै, तऽ ओहिमे होइ छै 4टा बिन्दु छै स्टाइलिस्टके: चयन, विचलन, समानांतरता आ अप्रस्तुत विधान। 4टा छै जाहिमे 4टा अहाँके चयन करबै शब्दके तऽ 4टाके मार्ग अहाँ करऽ पड़त। ओहिमे अहाँ जखन कविता लिखै छियै तखन से अहाँ ओ चयन केना करै छियै शब्दके, ई एकटा हमर प्रश्न अछि। एना विचलनके उदाहरण दै छी हम, यात्रीजीके कविता छनि एकटा पाथर भेला तो भीम भाइके मोन पाड़ि देब, धन्य बाबा बैद्यनाथ, ओकर यदि अहाँ सोझ रूपमे ओकरा वाक्य कऽ देबै तो गद्य कऽ देबै, तऽ से नहि कऽ कऽ यात्री जी ओहि शब्दके एम्हर ओम्हर केलखिन हँ, ओ तऽ शब्दके विचलन केलखिन हँ, बुझलियै ने? तऽ ओ विचलनसँ जे ओकर जे अर्थ विस्तार छै से बेसी होइ छै। अहाँ अपन कवितामे शब्दक चयन केना करै छी आ कि ओकर विचलन सेहो करै छियै? अपन कवितामे हमसब दूटा काज करै छी। हम हमरा संगे हमर पीढ़ियोके किछु कऽ रहल हेतै। कविताके कोनो विषयके देखै छियै तऽ कविता जहन अहाँके आरम्भ करै छी तकर बादमे कवितामे अमूर्तन अनै छी, अमूर्त भए जाइ छै कवितामे। ओ हरिकृष्ण हमरा बेसी रहनि अहाँके जे कोनो स्थितिके ओ पीबि जाथि आ पीबला बादमे जेना बुझाय जे निरन्तर ओ झरना जकाँ अहाँके से निश्चित होमय लगै छै ने हरिकृष्ण झा। हमरो सब कवितामे अहाँके विषय जे से अमूर्तित होइए। चिड़ैएके गप कहलहुँ, चिड़ै वास्तवमे चिड़ै चिड़ै नहि छी। ई देखियौ टेबुल छी। हम जहन मैथिली कवितामे कहबै टेबुल बिकाइत अछि, ई टेबुल अहाँके टेबुल की बिकेतै? टेबुल बिकाइए अहाँके कोनो अधिकारी बिकाइ छथि, कोनो अहाँके कर्मचारीके अहाँके से घुसखोरी बढ़ि गेल हँ। तऽ एहि प्रतीकमे अहाँके कविताके कहै छियै। रहि गेल शब्द जकरा विचलन कहै छी, तऽ समकालीन कविता छै रिथमके नहि छोड़लकै, छन्दके छोड़ि देलकै हँ। रिथममे जहन अहाँके नवका अहाँके छन्दमुक्त कविता लए कऽ एलै, ब्लैंक वर्स कविता सब अहाँके आयल तायल छै, अहाँके माइकल मधुसूदन छै, मैथिलियो सबमे जहन एलै हँ तऽ हमसब अहाँके से लयके एखनो पकड़ने छी। तऽ लयके पकड़ने छी कविताके आ शब्दमे विचलनके हेतै। शब्दमे हमसब तऽ शब्द मैत्री अहाँके हम व्यक्तिगत अहाँके एहि ढङ्गसँ बुझै छियै कि हम नहि लिखै छी अहाँके खास बात। जहाँ खास बात तऽ हम लिखै छियै, ओकर अहाँके खास विशेषता छै से नहि लिखै छी। विशेषताके एडजेक्टिव अहाँके खास नहि दै छी, किया तऽ हमरा कुलक अहाँके खास नहि छी। ई सजगता हम हमर अहाँके कविताके संग्रह सब पढ़बै, ई सजगता हम अपना कवितामे अपनामे शब्दके विचलन हेबासँ बचौने छी। तहन तऽ फेर हम हुनका कहलियनि हँ जे कविताके अहाँके पढ़क चाही आ आनो भाषाके कवि सबके पढ़ू, ताहिसँ अहाँके की हैत, अहाँमे शब्द आयत, विचारबाके क्षमता हैत। आ हम तदर्थ बात सब ई बात सब अहाँके से बुझै छै, ओहिना बात सब सब एलै हँ। आ हम अहाँके से मैथिलीसँ एम ए छी, तेनाकि ई सब हमरा बुझल अछि। तऽ हम पहिने कहलहुँ जे हम अपना समयके गप कहब, तऽ समयके गप अहाँके कहलहुँ हँ ई जे उदाहरण दए कऽ। आ ई बात सब तऽ छैहे, बुझले छै अहाँके इतिहासमे सब छैहे। तदर्थ बात भेलै, अकर्ता बात भेलै, कर्ता बात भेलै, इतिहास रहैके छल, सहजता बात भेलै, ई बात सब तऽ छैहे। वएह इतिहास रहैके छल अहाँके ने। अच्छा सर, अब हमर एकटा छै, एखन बाबाके पाछूमे ठाढ़ छलियै, अपनेके सुनै छलियै। आब सर ई नहि कहबै जे अपन वाला तुरंत एकटा हम लिखलियै, एकटा छोट छिन। आब ई की शैली छै कि नहि छै से हम केना बुझियै? हमर नानी चलि गेली, हमर माय हमर नानी सन हमरा लागऽ लगली। आब हमरा माय नहि। हमर बेटा सब कहैए माँ तू आब नानी माँ सन भेल जा रहल छह। ई हम तुरन्त लिखलियै हँ रंजू दीदीके पाछू ठाढ़ भऽ कऽ। ई कोन शैली भेलै, की भेलै? ई कविता अहाँके अभिभूत करै छै। जी। अभिभूत जे करै छै अहाँके तऽ से हमसब अहाँके से रेशनलिज्म पर मे काज कए रहल छियै, ई नहि कहै छै। बौद्धिकतावाद पर अहाँके बौद्धिकतावादी कविता पर मे काज कए अभिभूत जे करैए कविता ताहिठामसँ हमसब अहाँके बहरा गेल छी अहाँके। आ कोन शैलीके भेलै मानि लिअ हम की कहब, आलोचक जी कहता, लेकिन कहब मने ई जे छै अहाँके जे अथी करै छै, हृदयके द्रवित करै छै कविता। एहि एहि कविताके हमसब तहुना कऽ छोड़लियै हँ जे हम जे जतेक कविता लिखलहुँ हँ एकोटा कविता अहाँके देखियौ मैथिलीमे 6टा कवि अहाँके लिखलनि हँ जे अहाँके से ओ लिखै छथिन जे अहाँके ता धरि या एकर बाद अहाँके लिखै छथिन की हेतै, तऽ हम क्वेश्चन ईयरमे एकोटा कविताके अन्त नहि केलियै हँ, सबटा अहाँके एफर्मेटिव सेंटेंसमे अहाँके अन्त केलियै हँ। तेँ हमर कोइ कविता अहाँके कोनो टा अहाँके प्रश्न नहि उठबै छै, सब कविता अहाँके अन्तमे आबिकऽ अहाँके चरम कथ्य परमे अबै छै, से अहाँके कविता बुझेतै आ से से अहाँके बुझाए पड़त। ई हमर अहाँके काव्य शैली छी आ हम अहाँके से हृदयके अभिभूत करैवला कविता अहाँके से हम से नहि लिखऽ चाहैत रहै छी, तऽ रैशनल हम चाहैत छी आ अपना कवितामे बिम्बके माध्यमसँ हम अमूर्तित होइ छी। एकटा इहो प्रश्न छै जे अमूर्तन जे बहुत बेसी चर्चामे होइ छै जे कवितामे अमूर्तन, तऽ से जे नव लोकसब हमसब छी ई कनि बुझऽ चाहै छी जे केना मतलब ओ अनै छी, अमूर्तन की भेलै कवितामे? एकटा हमर किताब हमरा दितौ तऽ हम अहाँके सुनायब। कविताके नहि अनने छियै हम, ओहिना मतलब अमूर्तन तऽ कहि दियै जे की भेलै। एकटा हमर कविता अहाँके बहुत सीरीजमे एलै पाथर। तऽ पाथर जे कविता छै अहाँके जे कहै छियै पाथर, जेनाकि हम अपना तऽ कहै छियै जे हम पाथर छी, बाटक कात पर पड़ल छी, लोक अबैए जाइए, कोन गतिमे लोक जाइत छथि, लोकके जयबाके कोन गति छनि जनैत अछि पाथर। पाथर कतहु जाइत नहि अछि, जेबाक कोनो उत्सुकता नहि छै, ठीक पाथर। आब देखियौ अमूर्तन भए गेल, व्यक्त भए गेल, पर्सोनिफिकेशन भए गेलै अहाँके, पर्सोनिफिकेशन भए गेलै जे वएह पाथर छै अहाँके। मानवीकरण जे भेलै पाथरके, ओ गति बुझै छथिन, ओ कतहु जाइ नहि छथिन। लोकके की गति छै, पत्थर कहि रहलै, ओ पत्थर स्वयं कहन छै जेबाक कतहु ओकरामे जा जा सकैए कि नहि एकटा अलग बात, लेकिन जेबाक कोनो उत्सुकता नहि छै। ओ ओकर जीवन बोध छी, जीवनके प्रति आसक्त छी। ताहि लऽ कऽ हमरा कविताके अहाँके मूल बिन्दु छै अहाँके लस्ट फॉर लाइफ, जीवनके प्रति आसक्ति। तऽ हम कदाचित अहाँके अपना कवितामे ई बुझेबाके चेष्टा करै छी। आब कतेक तऽ हम सफल भेल छी हम नहि कहब। जेनाकि हमसब हम इंग्लिश लैंग्वेज लिटरेचरके छियै, टीचरो छियै, तऽ हमसब जेना ओहिमे बहुत रास डिफरेंट जेना ओहिमे शैली होइ छै। एखन अहाँ पर्सनिफिकेशन कहलियै तऽ हम बुझि गेलियै जे वएह भेलै अमूर्तन। हिन्दीमे हमरा ओ शब्द नहि अबै छलै सपोज। हँ, मानवीयकरण, बुझ, हँ मानवीयकरण जी। तऽ जेना अपने अहाँ जेनाकि हमरा सबके बहुत रास अलग अलग भाषाके साहित्यके अहाँ पढ़ै छियै, हमरा सबके उदाहरण देलियै हँ, तऽ की एहि सब विषय लए हमरा सबके मैथिलीमे उदाहरण ओते नहि छै की? कि हमर भाषामे हर उदाहरण लए हमरा सबके हर शैलीमे जेना मेटाफर हम कहबै, तऽ की मेटाफरमे मैथिलीमे कोन उदाहरण हेतै? हम एहि सम्बन्धमे एकटा अहाँके से पहलके इंटरव्यू कहने रही आ जीवकांत जीके अहाँके कथनके फेर हम दोहराबऽ चाहब जे कवि जे मैथिलीमे कविता लिखैत छथि से कवि अहाँके मधुमाछी होइ छै आ अनेक ठामसँ फूलके पराकण पोलन ग्रेन जे छथि ओकरा एकत्रित करै छथि आ मधु दै छथि। तऽ हमरा कोन अधलाह छी जे अनेक ठामसँ अहाँके मधुकण परागकणके ग्रहण कए कऽ मैथिलीमे दी, तऽ हम कोनो बेजाय काज नहि केलहुँ हँ। तऽ एकटा कखनो हम एक रत्ती अहाँके प्रशिक्षक हम भए गेलहुँ, टीचर भए गेलहुँ, ताहि आधारपर ई बात हम कहने रही। मैथिलीमे तऽ बहुत श्रेष्ठ लिखले जा रहलै हँ। एकटा एकटा जे छै से जिज्ञासा बनै छै सर, कभी मधुमाछी होइ छै, हम 3-4 बेर सुनलियै, कभी मधुमाछी होइए आ बहुत ठामसँ फूल, बहुत फूलमे सँ जे छै से ओकर पराग संचित कऽ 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 से से मधु बना लैए। आ ओ बताउ अहाँ ओहि मधुमे अहाँ केना बुझबै जे ई मधु कोरियासँ आयल छै, ई मधु जे छै जापानसँ आबि गेलैए? कलेक्शन एकटा अलग ढंग छै, ई हम ज्ञान अर्जित करै छी, ओ किछो भऽ सकैए, कतहुसँ भऽ सकैए, लेकिन ओ ज्ञानके अर्जित कऽ कऽ हम एकटा कोनो गेहमे आबै छी आ ओ गेह जे छै से हमर हमर पूरा परिसर बनैए आ ओहि परिसरके अन्दरमे हमरा अपन बातके व्यक्त करऽके चाही। तैँ जे सवाल ई छलैए जे कि मैथिलीमे उदाहरण नहि छै, अहाँ मैथिलीके बात साबित करऽके लेल अहाँ ओरिया कऽ श्रीकान्त वर्मा तक पहुँच जाइ छी। अहाँ मैथिलीके बात करऽके लेल जे अहाँ ककरा ककरा दिनके बात करऽ जा रहल छी, मैथिलीमे बात करऽके लेल कविके लेल मैथिलीमे बहुत रास कवि छै, ओकर बात किया नहि कऽ सकै छी? अहाँ विद्यापतियो सब शुरू कऽ सकै छी आओर अहाँ चाहै छी अपना आपोसँ शुरू कऽ सकै छी। तऽ एकरा लेल ई किया जरूरी भऽ जाइ छै जे मधुमाछी मधुमाछी जे छै से आनलकै या कोरियासँ अगर रस, तऽ की हम तऽ खाली कोरिया लिखल छै, कोन मधुपर लिखल छै कोरियन कोरियन यहाँ हनी? नहि, एहिमे हम सरके दिससँ जवाब दिअ चाहबै, कियाकि नहि एकटा एकटा नहि हिनकर पक्षमे जवाब दिअ चाहबनि, कियाकि ओ कहलखिन हँ तऽ सर बहुत शान्त छथिन से हमरा बुझल अइ, आ ओ ने से एग्रेसिव भऽ कऽ पूछै छथिन, तऽ हम जवाब दिअ चाहबै जे हम जापानीज आओर कोरियन बहुत बेसी पढ़ै छियै। तऽ नहि, yeah yeah yeah, that is your style, I I नहि, that I admit that is your style, but एहिमे हम एकटा चीज कहऽ चाहबै। No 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 no, aggressive नहि, sorry sorry for that, aggressive नहि, ओ हम वापस लेलियै बात, बजै कालमे बजा गेलै। तऽ जेना कोरियन आओर जापानीज कहलियै ने सर, तऽ हुनका उदाहरण देलखिन, लेकिन ओकरा सबके अपन स्टाइल डेवलप छै, ओ पता चलि जाइ छै जे ई जापानके कविता छी। ओ बात करऽ लए हम बैसले नहि छी। हँ, नहि नहि, से नहि कहि रहल छियै, से तऽ हम सरसँ पुछबे केलियै जे हमरा मैथिलीमे उदाहरण किया नहि देलियै। देखियौ भाइ, एक रत्ती देखियौ, सुनियौ, जापानके एकटा बहुत अहाँके प्रसिद्ध कवि भेला तनिका सुनतारो, आब सुनियौ कनि, हुनका बहुत बेसी गौरव एहि लए कऽ भेलनि जे ओ जीविते कालमे हुनकर कविता अहाँके माध्यमिक स्तरमे पढ़ायल जाय लगलनि। हुनकर एकटा कविता छै अहाँके, हुनका कवितामे अहाँके से बच्चा आबै छै पात्रमे, ओ बच्चा कहै छै कि जे हम जहन जहन कि जापानमे अहाँके से कहाँ दिन पार्क छै अहाँके प्लास्टिकमे फूल सब छै, प्लास्टिकके ग्रास छै, अहाँके प्लास्टिकके रोड छै, रबड़ बिछायल छै 60 किलोमीटर, जे अहाँके मोटर चलतै तऽ ओकर मोटरके इंजन ठके आवाज एतै, ओकर नहि आवाज एतै। तऽ बच्चा अहाँके कविता छै, सुनियौ सुनियौ कनि। बच्चा कहै छै कवितामे अहाँके जे हम ठाढ़ छी, बच्चा कहै छै कवितामे हम ठाढ़ छी, हमरा पैरके आङुर सबसँ सीर बहरैत बहरैत गाछक, हमरा हाथ दुनू अहाँके से गाछक ठाढ़ि भए जैतै, माथसँ फूलैत फूल। आब देखियौ जापानके स्थितिमे एलै, सम्पूर्ण जापान एलै हँ। जापानके जे छै अहाँके से ओकरा जे अहाँके प्रकृतिसँ दूर कए रहलै हँ, तनिको सुनतारोके कवितामे अहाँके एलै हँ। तऽ हमरा सबके सीखक चाही जे हम ओ कोन बातके कहबै। हमरा संग्रह नहि आयल, हम दऽ देलियनि दीपाजीके, ओहिमे एकटा मिथिला रामलोचन ठाकुर वास्ते हम अहाँके से कविता हम लिखने छी। अहाँके मिथिला छै अहाँके, हम ई बात सबके कहबाके चेष्टा करलियनि हँ जे कोन अहाँके से सपना रहनि अहाँके रामलोचन जीके जे हमरा पोस्टकार्ड जे देथिन तऽ ताहिमे लिखथिन अहाँके मिथिला, यानि कि मिथिला कोनो अहाँके मानचित्रपर नहि छै, फिलिस्तीन मानचित्रपर से चलि गेल छै आ मिथिला ओ अबऽ वास्ते अहाँके लड़ाइ कए रहल अछि। आ हमरा मिथिला अहाँके सेहो नहि अछि अहाँके मिथिला। तऽ जेना अहाँके कलिंगामे अहाँके से अशोक अहाँके कलिंगके से जीत लेलखिन आ खारवेल अहाँके से 300 वर्षके बादमे अहाँके से ओ कलिंगा देवी अहाँके से कैदखानामे से खारवेलके स्वप्न देलखिन आ मुक्त करेलखिन। हमरा सबके तेहन अहाँके मिथिलासँ बाहर रहनिहार लोक जे छथि, दीपा ई सब लोक जे छथि से अहाँके मैथिली संस्कृतिके मिथिलाके बचाबऽके यत्न कए रहल अछि मिथिलासँ बाहरके लोक। बहुत बहुत धन्यवाद। आ ई मतलब जे संवाद हमरा सब लए और बहुत किछु सिखबा लए भेटल है, आर नारायण जी के सरके हम बहुत बहुत धन्यवाद कहबनि। आर आब हमसब अच्छा प्रश्नकर्तो सबके धन्यवाद। होइ की छै अपना सब ओतऽ प्रश्न पूछब कम भऽ गेलै है। सबसे बेसी दिक्कत जे छै ने, जेना कोनो अहाँके साहित्य अकादमी बजबैए, अहाँ लग 10 मिनटके टाइम रहत, अहाँ ओहि 10 मिनटमे अपन गप सुनि दियौ, ताली बजा देलक, खतम। कोनो लिटरेचर फेस्टिवल होइ छै, अहाँके बजाओल जायत, मंच पर बैसब, पेपर निकालब, पढ़ि देब, बात खतम। ओहि पर प्रति प्रश्न हेबाक चाही, ओकर उत्तर भेटबाक चाही। ओ जे आपसमे जे संवाद होइ छै ने, वास्तवमे सएह शिक्षण छियै, ओहिसँ हमसभ सीखै छियै। कोनो बच्चाके इसकुल जाइके जरूरते नहि पड़तै, कियाकि किताबमे तऽ सब चीज रहिते छै। यदि किताब पोथीमे तऽ सब चीज रहिते छै, आ जब मानि लिअ 10वीं तक ओ बच्चा पढ़ि लेलक तऽ कॉलेज जाइके कोन काज छै, किताब पढ़ि लेत भऽ गेलै। तऽ शिक्षकके इएह आवश्यकता छै। हमसभ जेना छोट रही तऽ हाथ उठा कऽ जहाँ भी डाउट होइ छलै पूछै छियै, लेकिन साहित्यमे हमरा सबके होइए कि नहि नहि हमसभ तऽ बहुत बेसी ज्ञानी छी, हम केना पुछबै, हमरा तऽ अबिते अछि। ई चीज आबि गेलै हँ। तऽ आइ बहुत नीक लागल जे हमसभ प्रश्न केलहुँ हँ, हमरा सबके उत्तर भेट रहल अछि, आर हमरा सबके परिचर्चा जे संवाद भऽ रहल अछि, एकटा संवाद स्थापित भऽ रहल अछि। आ आगुओ लए हमसभ चाहब जे जेना कविता हमर मुख्य विधा कविता अछि, आओर ई मनीषो जे सब अयलनि हँ प्रशिक्षणार्थी सब, ओहो सब कविता लिखै छथि, तऽ हमसब एहिसँ बहुत किछु सिखलियै हँ। आओर उज्जैन लए अबै लए, एतऽ लए कार्यक्रम लए अबै लए बहुत बहुत धन्यवाद। माइक माइक लियौ। मैथिली कविता के ताकत छियै जी जे सुविमल जहन हमर अहाँके कविता छपैया काव्यम अहाँके से कलकत्ता के अहाँके प्रभात पांडे अहाँके काव्यम एकटा बाहर करै छथि, कदाचित होतै नचकेता यादव ने नचकेता इसको घर छै, तऽ ओहिमे हमर वक्तव्य संग अहाँके कविता छपैया हिन्दीमे बहुत, तो कविता के कतरन काटि के सुविमल वसाक अहाँके से बंगला के कवि जेकि अहाँके दोसर ध्रुव पर मे छथि, हमर कविता दोसर ध्रुव पर मे अछि, आ सुजाता के अनुवाद करै छथि, भाषा बंधन मे छपै छथि, कतरन हमरा पठा दै छथि, तऽ बड़ा हमरा गौरव होइए। हमर नहि छी, मैथिली कविता के गौरव छी। जहन अहाँके हिन्दुस्तानके पठबै छी अहाँके, आ तकर बादमे अहाँके अबै छै हिन्दुस्तानमे छपै छै मृणाल पाण्डे, तऽ मृणाल पाण्डेके लिखै छै ने अहाँके कविता हमर छपलो छै, नीक बात छै, ओ मैथिली कविता नहि देलियै हँ, तऽ एहिसँ हैत कि अहाँके आपको कोई लाभ नहीं मिलता है, मुझको हानि होती है, तहन ओ बड़का मैथिली कविता दै छै, तऽ कदाचित ओ समकालीन मैथिली कविताके सम्मान छी जी। तऽ से से भए रहलै। तऽ इहो बच्चा सब अहाँके कविता लिखतै तऽ अहाँके अन्यो भाषामे, तऽ हमरा सबके बंगलामे बहुत एलै, 25 टा कविता अहाँके बंगलामे आयल छै, अंग्रेजीमे अहाँके से स्टोरी काल्हि चलि एकटा बहुत सुन्दर, आब अहाँ ई कहलियै तऽ एकटा चीज कहि दै छी, काल्हि जयपुरसँ किनको मैसेज आयल है जे आइ वुमेन कऽ के निकलि रहल छै, तऽ ताहिमे हमरा दिससँ मैथिली कविता माँगल गेल हमरासँ, आब हमरा उषा दशोरा पठौलनि। हमरा ई नहि बुझल अछि जे की छै, मैसेज बेसी नहि देखलियै हँ, तऽ कमसँ कम मैथिली लए मांगल जा रहल अछि। पूरा वर्ल्ड के सबटा भाषाके आबि रहल छै, तऽ मैथिली लए हमरासँ मांगल गेल हँ। तऽ ई हमरा अपना भाषा लए पैघ चीज बुझायल। जी, एकटा सुझाव हमर दिससँ छै। एहि विषय पर बिल्कुल हमसब कखनो सोचने नहि छियै, लिखने नहि छी। ओ ई जे बहुत व्यक्ति एहन छथि जे एकाधिक भाषामे लिखै छै, मैथिलियोमे लिखै छै, आनो भाषामे लिखै छै। किछु किछु एहन छथि हुनकामे जे हुनकर मैथिली या हिन्दी कविता या मैथिलीमे या अंग्रेजी कविता पढ़ू तऽ लागै छै एके तरहके छै, लेकिन बहुत गोटे एहन छै जे बिल्कुल दोसर तरहके शैलीमे लिखै छै। हमर अपन जे एक्सपीरियंस बंगलामे लिखैके वएह छै। हम अहाँके अखने अपने पढ़ै छलहुँ अपन कविता, 5टा कविता हम पढ़लहुँ, 5टा एकदम अलग शैली छै। एकोटामे मैथिलीमे हम नहि लिखलियै आ ओहि शैलीमे हम अनुवाद जो करऽ चाहै छियै से मैथिलीमे बिल्कुल अक्षम छी, हमरासँ नहि हेतै। तऽ आब ई छै सवाल, अगिला समयमे कखनो ई विचार हेबाक चाही जे जेना ऑस्कर वाइल्ड भेला जे बहुत गोटे छै, नागार्जुन नागार्जुन यात्री भेला, तऽ ओ कोन तरहे अलग अलग शैली, हुनकर भाषा निर्भर शैली, भाषा से ओ निकलि के कोना ओ शैली हुनका लग अबै छै। ई एकटा बहुत जरूरी छै यंग कवि सबके लेल जानब कि तऽ बहुत गोटाके ओ मोनमे ई छै जे हम लिख तऽ रहल छी एखन मैथिलीमे, लेकिन हमरा जानैत सब केओ। तऽ ई अजीब एकटा स्थिति छै। आ हम एहि लेल कहि रहल छी जे जखन तमिलमे अनुवाद भेल हमर कविता मैथिलीके, तऽ तमिल समाचार पत्रमे संडे सप्लीमेंटमे कमसँ कम आधा आधा पेजके बहुत रास रिव्यू निकललै। तऽ हम पुछलियै हुनका सबके कि की कहि रहल छै ने कि हम तऽ तमिल पढ़ै नहि छी। तऽ कहै छै नहि, जे अनुवाद केने छथि कवि सी मणि, अकादमी अवार्ड विनर, ओ एहि तरहसँ अनुवाद केने छथि मैथिलीसँ अंग्रेजी, सपोर्टिंग अंग्रेजीमे अनुवाद छलनि हुनका सेकेंड पर्सन सिंगुलरके। तऽ मुन्निलै ओरुमैमे एहन शैली अपन ओ निर्णय केने छथि जे मैथिली कविताके लेल ओ स्पेशल एकटा शैली बनि गेलै। आब शैली तऽ हम जानै नहि छी जे आब अगर हम बैक ट्रांसलेट जँ करऽ चाहब तमिलसँ मैथिलीमे, भऽ सकै छै एकदम दोसरे तरहके कविता बनि जाय। तऽ ई जे विषय छै, एहि विषय पर कखनो भविष्यमे चर्चा होयब जरूरी छै। हमरा लागै छै जे ई बहुत इम्पोर्टेंट छै सीखब एकरा जे केना केना हम एके व्यक्ति बिल्कुल दू अलग शैलीमे लिख सकै छै। या मतलब ओडियाके जहाँ चर्चा केने छै तऽ एहिमे बहुत मजेदारी छै। दोसर ई जेना एक भाषामे लिखै छी, बंगलामे लिखै छी, लेकिन बंगलामे जखन हम स्टैंडर्ड बंगलामे लिखै छी तखन एक शैलीमे लिखै छी आ राजवंशीमे लिखै छी तऽ दोसर शैलीमे लिखै छी। इहो कोना सम्भव छै कि राजवंशी डिमांड करै छै एकटा दोसर तरहके शैली? तऽ ई शैलीके जे ई स्ट्रक्चर डिपेंडेंसी छै, एहि पर बहुत इंटरेस्टिंग काज भऽ सकै छै फ्यूचरमे। ई सजेशन भेलै। एकटा हमरा बुझल हैत, एक सेकंड, एक सेकंड, प्लीज प्लीज, सॉरी अहाँके। नहि, अहाँ जोड़ छलै। अच्छा। हमरा आदरणीय नचकेता जी सरसँ हमरा आग्रह अछि। एखन कविता अहाँके बहुत रास लिखा रहल अइ मैथिलीमे। हम कहने छलहुँ हँ जे हमसब 5 16 कवि, माने 16 5 80टा कवि हमसब काज कऽ रहल छी। तऽ समकालीन समय साहित्य अकादमी विशेष समकालीन मैथिली कविता आयल रहै, भीम बाबू आ मोहन भारद्वाज ओकर संकलन केने रहथि। तकरा बाद एकटा हमसब संकलन अहाँके से बाहर केने रही, अहाँके से सुपौलसँ मैथिली समकालीन कविताके अहाँके से संकलन रहै, कविता संग्रह रहै। समकालीन शब्दो छै, 64मे आयल छै अहाँके, ओ अहाँके से एलै हिन्दीमे, तकरा हमसब एहिठामसँ अनने छी। तऽ जब नचिकेता जी सर छथि तऽ हम चाहब जे भीम बाबू छथिन, आनन्द मोहन जी श्रद्धेय नहि रहलखिन, तऽ हमरा सबके अहाँके एकटा समकालीन मैथिली कविता साहित्य अकादमीसँ एकटा योजनाके अधीन आबक चाही, जाहिमे दीपाजी सुके कविता आ हुनकर काव्य वैशिष्ट्य सुके लोक बुझबाके सेहो अहाँके सुअवसर भेटतै। तऽ हमर ई निवेदन अछि। समकालीन मैथिली कविता आबक चाही। एखन हमरा सबके मलयालममे थोड़े हमरा सबके मैथिली कथा आयल है, से अहाँके राजकमल चौधरीसँ हमरा सबके विवाह कथा अंग्रेजीमे आयल है, तऽ ओकर एडिटर अहाँके बहुत अहाँके पोर्ट्रेट कऽ कऽ अहाँके से बहुत चर्चा कयलनि एडिटोरियलमे हमर सबके कथाके। तऽ हम चाहब जे साहित्य अकादमीसँ मैथिलीमे समकालीन मैथिली कविता आबै, जाहिमे दीपा ईसुके कविता तकके अहाँके स्थान भेटै, से काज होबक चाही। नहि, ई तऽ एकटा नीक सुझाव भेलै, लेकिन समस्या ई छै जे एखन केवल हमसब अकादमी धरि सीमित नहि रहै छी। नहि नहि, ओ तऽ एकटा आइ भोरके एकटा ईमेल भेटल हमरा ओरियंट ब्लैक स्वानके दिससँ जे मॉडर्निटी कोना कोन भारतीय भाषाके कवितामे आयल छै से मैथिली पर अहाँ लिखू। एकटा एडिट कऽ रहल छै विश्वविख्यात कवि आलोचक सच्चिदानंदन। तऽ सच्चिदानंदन जी लिखलखिन जे 4000 शब्दके भीतरमे अहाँ मैथिलीके ऊपरमे एकटा हमरा सबके लिखू जे आधुनिकता कोना मैथिलीमे आबिके बदलि बदलि गेल छै, कोना कोन तरहके टर्न ई सब लेने छै एहि विषयमे। तऽ ई अकादमीके तरफसँ तऽ भऽ सकै छै, लेकिन आनो आनो लोकसब आब मैथिली कविताके because of power of Maithili poems आनो आनो लोकसब एखन जानऽ चाहै छै जे हमसब कोना दोसर दोसर ढङ्गसँ हमसब सोचने छी, ओ तऽ छै नहि। हँ भाइ, आब अहाँ हमरा एकटा बात कहबाक छलै, मने कहबाक ई छलै जे एखन यदि एखन हम जे डॉक्टर उदय नारायण सिंह नचिकेता सङ्गे छी से मैथिलीमे साहित्य अकादमीके संयोजकक हुनकर हैसियतसँ नहि छी, नहि तऽ हमरा हमरो हुनका कहबाक छलै जे जतेक साहित्य अकादमी प्राप्त साहित्यकार छै तकर जे छै से अहाँ डॉक्युमेंट्री बनबाउ, वीडियो डॉक्युमेंट्री बनबाउ। ई हमरा बहुत गोटा से हमरा कहने अछि ई बात जे अहाँ हुनका नव से हुनका कहियौन। एखन ओ समय हमरा जनैत नहि छै, ओ तऽ डिपेंड करै छै कि अकादमीके की की हेतै हेतै नहि हेतै। हम एकटा कहै चाहै छलहुँ अहाँके, जैसे एकर सूचना अहूँ सबके हैत, नागार्जुनके काव्य भाषा वगैरहके बात करै छी हमरा लोकनि, यात्री जीके, नागार्जुनके नहि यात्री जीके बात कऽ रहल छी, तऽ हम एकटा कविके नाम लेब जकरा से हमरा लोकनि नाम लेबऽसँ बचै छी अथवा हमरा पता नहि, ओ छै बद्रीनाथ राय। ओ अमात्य लिखै छलैए पहिने, आ अमात्य जातिके आदमी छै, आओर ओहिठाम करमौली मधुबनी कर, हँ। आ बद्रीनाथ राय पर या एहन तरहक लोक सबके देखियौ, ओ अहाँके मैथिलीके जे अहाँ राजवंशीके बात करै छलियै ओ राजवंशी अहाँके ओतऽ भेटत। मैथिलीके जे अपन राजवंशी सब छै, बहुत रास जकरा लोक पचपनिया वगैरह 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 कहै जाइ छै, आओर सुभाष चंद्र यादवसँ बेहतर भेटत ओहिठाम, आओर हमरा लगैए कि यात्रीसँ एक डेग आगू भेटत, ई हमरा लगैए जे ई एकरा सूचना बुझल जाय या जे बुझल जाय या आग्रह बुझल जाय। धन्यवाद। बहुत बहुत महत्वपूर्ण रहलै ई सेशन, बहुत नीक।